प्रणाम सब गोटे के। हम मनोज शांडिल अपने लोकनिक स्वागत कऽ रहल छी आजुक पोथी परिचर्चा, जे कि कार्यक्रम आयोजित अछि नवारंभ सँ। आर आइ जे हमसब परिचर्चा करब ताहि पोथीक नाम छै जँ अहाँ सुनितहुँ। लेखक छथि डॉक्टर सत्येंद्र कुमार झा आ ई अछि एकटा मैथिली लघुकथा संग्रह। आ किछु अपरिहार्य कारणे हमर लेखक जुड़ि नहि सकला है एखन धरि, लेकिन ओ निश्चित रूपसँ एता, प्रयास कऽ रहल छथि, किछु इंटरनेटक समस्या छनि, तऽ शीघ्रे डॉक्टर सत्येंद्र कुमार झा सेहो हमरा सब संगे जुड़ता। आर आजुक कार्यक्रम आरम्भ करबासँ पहिले हम एकटा बात जरूर अपने लोकनिसँ कहऽ चाहब, जे कि हमरा आवश्यक बुझि पड़ैत अछि, जे एहि कार्यक्रमक जे स्वरूप छै से स्वरूप छै एकटा पोथीक लऽ कऽ हमसब परिचर्चा करै छी, आ उद्देश्य ई छै जे ओहि पोथीक सम्बन्धमे जानकारी अपने लोकनिके भेटय, एकटा आरम्भिक जानकारी भेटय, किछु भीतरक बात सब पता चलय, जाहिसँ पोथी किनबासँ पहिले से किछु ओहि सब पोथीक सम्बन्धमे किछु जानकारी हमर पाठक सब लग पहुँचय, पोथीक चर्चा होइ, पोथी पर चर्चा होइ, एतबे हमर सभक उद्देश्य रहैया। ई निश्चित रूपसँ एहिमे जे छै से समीक्षकी प्रतिक्रिया हमसब अपन आमंत्रित जे हमर वक्ता लोकनि छथि तिनकर सबके लैत छियनि, मुदा एकरा पूर्ण रूपेण जे छै से समीक्षा के कार्यक्रम नहि बुझल जाय, कियाकि सम्भव नहि छै। ई ई हमर वक्ता लोकनिक लेल से हमरा लगैया एकटा हुनका सभक प्रति अन्याय हैत यदि हम ई मानि कऽ चलब जे 10 से 15 मिनट में ओ लोकनि एकटा पोथी के सम्पूर्ण समीक्षा हमर सभक सामने प्रस्तुत कऽ सकता, आ यदि ओ प्रयासो करता तऽ हमरा लगैया ई पोथीक प्रति, ओहि लेखकक प्रति अन्याय भऽ जायत हमरा सब दुआरे। तैं जेना कहलहुँ जे समीक्षकीय प्रतिक्रिया जरूर रहतै, पोथीक सम्बन्ध में गपशप जरूर हेतै, मुदा एकरा जे छै से एकटा पूर्ण रूपसँ जे छै से एकटा फुल फ्लेजेड समीक्षा कहि कऽ एकरा नहि देखल जाय। खैर आब हम बात करी तऽ अपन सबसे पहिले हम परिचय कराबऽ चाहै छी अपन लेखकसँ। जँ अहाँ सुनितहुँ मैथिली लघुकथा संग्रह ई प्रकाशित भेल अछि मैलोरंग प्रकाशनसँ। हमर लेखक छथि डॉक्टर सत्येंद्र कुमार झा। ई मैथिलीसँ एम ए केने छथि, पी एच डी केने छथि, आ एखन जे छै से सहायक प्राध्यापक छथि मैथिली विभागमे C M science college दरभंगामे। हिनकर किछु पोथी सब प्रकाशित भेल छनि। 2007 में मैथिली लोककथा लघुकथा पोथी अहीं के कहैत छी, 2018 में कविता संग्रह स्वप्न में इंद्रधनुष प्रकाशित छनि, आ तकर बाद ई पोथी जाहि पर हमसब एखन चर्च कऽ रहल छी से मैलोरंग प्रकाशन द्वारा एकर प्रकाशन भेलै वर्ष 2019 में। ओना एकर अतिरिक्त डॉक्टर सत्येंद्र कुमार झा मैथिली आ हिंदी 13 गोट सिनेमा आ धारावाहिक में अभिनय कऽ चुकल छथि। विभिन्न नाट्य संस्थाक अंतर्गत अनेक नाटक में अभिनय आ दरभंगा के एकटा थिएटर ग्रुप छै द स्पॉटलाइट थिएटर, ताहिमे उपाध्यक्ष छथि। डॉक्टर सत्येंद्र हमरा सब संगे जुड़ि चुकल छथि तऽ स्वागत करै छी हुनकर। आर इहो कही जे साहित्यकार संसद समस्तीपुर द्वारा हिनका हरिमोहन झा सम्मान प्राप्त भेल छनि। तऽ ई थिका हमर लेखक डॉक्टर सत्येंद्र कुमार झा। स्वागत सर अपने। आर एकर अतिरिक्त जे हमर वक्ता लोकनि छथि आइ, ताहिमे हम सबसे पहिले स्वागत करै छियनि डॉक्टर प्रेमचंद पंकज के। प्रेमचंद जी वर्तमान में रहै छथि उड़ीसा राज्य में भुवनेश्वर शहर में, आर मैथिली से बहुत दिन से मैथिली साहित्य से जुड़ल छथि। नीक लेखक छथि, नीक पाठक छथि, वृत्ति से अध्यापक छथि पूर्व क्षेत्रीय भाषा केंद्र भुवनेश्वर में। हिनकर प्रकाशित पोथी में से एकटा छनि सुनू गीत हमर, जे कि गीत संग्रह, आर एकटा पोथी पेद्दिंटी अशोक कुमार कुमारक तेलुगु उपन्यास, तकर मैथिली अनुवाद केने छथि जिगरी नामसँ। तऽ ई दूटा पोथी प्रकाशित छनि प्रेमचंद जी। आर ई मधुबनी जिला माधोपुर सोनकोर्थ गामक छथि, आ जेनाकि कहलहुँ वर्तमानमे भुवनेश्वरमे रहै छथि। नाटक से सेहो जुड़ल छथि। क्षेत्रीय नाट्य प्रतियोगिता समिति सरसब पाही द्वारा सर्वश्रेष्ठ नाटकक पुरस्कार हिनका भेटल छनि 1992 में आ असम नाट्य संघ द्वारा सर्वश्रेष्ठ नायकक पुरस्कार सेहो प्राप्त केने छथि। प्रेमचंद पंकज जी, अहाँ बहुत बहुत स्वागत। संगहि हमरा सभक संग एखन उपस्थित छथि मेनका मल्लिक जी। मेनका मल्लिक जी सेहो साहित्य एवं नाटक दुनू, रंगमंच दुनूक संग जुड़ल छथि आर हिनकर एखन धरि जे प्रकाशित पोथी छनि से छनि ओ लोकनि जे नहि घुरला, ई सिद्धार्थ राय नेपाली कविता संग्रहक मैथिली अनुवाद छै। देश आ अन्य कविता सब रेमिका थापर जी नेपाली कविता संग्रह तकर ई मैथिली अनुवाद आ हिनक अपन जे एकटा मूल मौलिक मैथिली कविता संग्रह छनि से छै गेल सब झड़ैत अछि पाँखि, जाहि पर हमसब किछु सप्ताह पहिने परिचर्चा केने रही। एकर अतिरिक्त किछु पत्र पत्रिका सम्पादन सेहो केने छथि आ वर्तमान में जे छै से ई बेगूसराय में हिनकर स्थायी आवास छनि आ सम्प्रति पटना में रहै छथि। बहुत बहुत स्वागत मेनका दीदी अहाँके। आगू बढ़ै छी अपन अगिला वक्ता जे छथि हमर मित्र सोनू कुमार झा जी। सोनू कुमार जी, डॉक्टर सोनू कुमार झा, हिनकर दूटा पोथी प्रकाशित छनि, जाहिमे से एकटा गस्सा जेकि कथा संग्रह हिनक पहिल प्रकाशित पोथी आ दोसर आशय जेकि आलेख संग्रह छै। पीएचडी केने छथि मिथिला यूनिवर्सिटी से आ डॉक्टर महेश्वरी सिंह महेश ग्रंथ पुरस्कार गस्सा कथा संग्रहक लेल हिनका 2017 में चेतना समिति से प्राप्त भेल छनि आ सम्प्रति ई नैमित्तिक प्रस्तोता छथि आकाशवाणी दरभंगा में, हरिनगर गाम से छथि आ हिनका हम स्वागत करै छी अपन एहि कार्यक्रम में। आ अंत में जे हमर एकटा महत्वपूर्ण जे हमर अंत नहि एगोटा आर छथि, तऽ एखन हम स्वागत करै छी डॉक्टर अनमोल झा जी के। अनमोल झा जी परिचित नाम छथि मैथिली साहित्य में, युवा नाम आर ई लघु कथा पर हिनकर पीएचडी कयल छनि। लघु कथा से बहुत भीतर तक जुड़ल छथि। अनेको मैथिली लघु कथाक पोथी हिनकर प्रकाशित छनि आ लगातार एहि पर ई काज कऽ रहल छथि। तऽ हम स्वागत करै छी डॉक्टर अनमोल झा के। संगहि हमरा सभक संग छथि श्री गुंजन श्री। गुंजन श्री एहि कार्यक्रम में किछु काल तक हमरा सभक संगे रहता। आइ जेनाकि अपने सबके जनतब होयत जे हिनका चेतना समिति से महेश्वरी सिंह महेश पुरस्कार प्राप्त भऽ रहल छनि। किछु काल में हिनका जेबाक छनि, तऽ सबसँ पहिले तऽ अपना दिस से एवं अपन समस्त दर्शकक दिस से हम गुंजन जी के बहुत बहुत बधाई दऽ रहल छियनि। अनेक शुभकामना, सभक दिस से आशीर्वाद। अहिना जे छै से उत्तरोत्तर प्रगति अहाँ करैत रही गुंजन जी। आ पुनः पुरस्कारक लेल से अहाँके धन्यवाद, चेतना समिति के साधुवाद एकटा नीक पोथीक चयन करबाक लेल। तऽ गुंजन जी के परिचय हम की दी, सबगोटा जनते छियनि। बराबर लागल रहै छथि मिथिला मैथिली काज में, अहू आयोजन में हिनकर महत्वपूर्ण योगदान छथि। एक तरह से कहबाक चाही जे जड़ि में गुंजन छथि, पर्दाक पाछा रहै छथि, असल काज सब इएह करैत रहै छथि, लेकिन जे छै से सामने में हमर सबके चेहरा आबि जाइए। एकर अतिरिक्त पोथी प्रकाशित छनि जाहि पर आइ पुरस्कार हिनका भेट रहल छनि, तरहत्थी पर समय आर मैथिली युवा साहित्य समाज में हिनकर एकटा विशिष्ट पहचान छनि। स्वागत गुंजन जी अहाँके। आर काफी समय भऽ गेल, कार्यक्रम किछु विलम्ब से आरम्भ भेल, ताहि लेल क्षमा प्रार्थी छी, मुदा आर समय नहि लैत हम सोझे आगू बढ़ै छी आ अबै छी श्री प्रेमचंद्र पंकज जी लग आ हुनका से निवेदन करै छियनि जे 5 से 7 मिनट में से एकटा अपन समक्षकीय वक्तव्य जँ अहाँ सुनतहुँ मैथिली लघु कथा संग्रह पर। स्वागत श्री प्रेमचंद्र पंकज जी अहाँ। विशेष कर गुंजन श्री के बधाई, शुभकामना, आशीर्वाद। गुंजन श्री हमरा बहुत तरह पसंद छथि, सब हुनकर सब रूप हमरा नीक लगैया। हुनका बेर बेर बधाई। चेतना समिति हिनका पुरस्कृत कऽ रहल छनि। आ भाई सत्येंद्र कुमार झा के सेहो बधाई जे आइ हुनक पोथी पर चर्चा करबाक वातावरण बनल अछि। सत्येंद्र कुमार झा लघु कथा लेखक छथि, कविता कविता करै छथि, कवि छथि, अभिनेता छथि, वृत्तीय प्राध्यापक छथि। हिनकर जाहि कविता, माफ करब, जाहि लघु कथा संग्रह पर हमसब आइ चर्चा करब से थिक जँ अहाँ सुनितहुँ। एखन धरि हिनकर दूटा लघु कथा संग्रह प्रकाशित छनि। एहिसँ पूर्व 2007 में अहीं के कहै छी प्रकाशित भेलनि। दुनू लघु कथा संग्रहक नाम के देखैत हमरा मन में एकटा प्रश्न उठल जे कि जँ हिनकर पहिल कथा संग्रह जे छलनि जे अहीं के कहै छी आ जिनका कहै छलखिन ओ यदि सुनि लैतथिन कि एक लघु कथा संग्रहक रचना नहि होइतै? जँ अहाँ सुनितहुँ फेर हुनका मोन पारऽ नहि पड़ितनि। लेकिन हमरे मोन कहैए नहि, एना नहि होइतै। कारण जे लेखक सतत लिखऽ चाहैत रहैए, सतत कहऽ चाहैत रहैए, कहबाक जे भूख छै से ओ ओकरा कहैके लेल विवश करैत रहै छै। तैँ जरूर कहितथिन आ तैँ हमरा सबके फेरसँ ई सुनबाक लेल कहल जा रहल अछि जे जँ अहाँ सुनितहुँ। ओ अपन व्याकुलताके कहऽ चाहै छथि। एहि लघु कथा संग्रहक सम्बन्धमे डॉक्टर सत्येंद्र कुमार झा जी अपने कहने छथि, जेकरा हम उद्धृत करै छी, हमर ई लघु कथा संग्रह ओ सम्पूर्ण भावात्मक पक्षके अभिव्यक्त करैत अछि जिनक कोढ़ करेजमे खुशी, विषाद, संत्रास, विपत्ति, बाजार, भ्रमित आकांक्षा भीतर धरि प्रवेश कऽ गेल अछि आ जकर अनुभूति एखन धरि ओ नहि कऽ पाबि रहल छथि। एहि मृग तृष्णा के स्वर देबाक प्रयासक नाम थिक जँ अहाँ सुनितहुँ। बहुत कम तहिना लघुकथा, लघुकथा के जे मुख्य विशेषता छै शब्दक मितव्ययिता, कम से कम शब्द खर्च कऽ कऽ बेसी से बेसी गप कहि देब। तहिना एहि पोथीक प्रसंगमे सेहो ई एतबे कहलनि अछि, एहिसँ बेसी एहि पोथीक प्रसंगमे अपन पोथीमे किछु नहि कहलनि हन। आ एहि पोथीमे ओ एहि वक्तव्यमे ओ सब किछु कहि देलनि अपन पोथीक प्रसंग, जे हिनकर कम शब्दमे बेसी कहबाक विशेषताके परिलक्षित करैत अछि। वास्तवमे ई लघु कथा संग्रह जीवनक विभिन्न विडम्बनाके, विभिन्न आयामके अपन लघु कलेवरमे समेटने अछि आ ओकरा विशालता देने छै। लघु कलेवरमे समेटलाक बावजूदो विशालता देने छै। लघु कथा जेनाकि बहुत रास एखन बात सब चलैत रहै छै लघु कथाक प्रसंगमे, ओहि सब विषय पर हमरा सबके नहि जेबाक अछि, किन्तु लघु कथा एकटा स्थापित विषय छै, ई आब विधा छै, से कहबामे कोनो हर्ज नहि छै। जे केओ जे एहि विषयमे जे कहथिन, किन्तु लघु कथा स्थापित विधा छै। मैथिलीमे ढेर रास लघु कथा लिखा रहल छै, नीक बेजाय सब तरहक लिखा रहल छै। एकर अपन जे वैशिष्ट्य छै से जे पहिने कहलहुँ जे कमसँ कम शब्दमे गंभीर बातके कहबाक, जाहिमे एहि कथा संग्रहक लेखक पूर्ण रूपसँ सफल भेल छथि। सबटा छोट छोट कथा सब छै और एहि बहुत कम शब्दक प्रयोग कयने छथि आ ओहि शब्दमे बहुत पैघ पैघ बात सब कहने छथिन। हिनकर लघु कथाके आइ हम चर्चा करै छी तैं नहि, पूर्वोमे हम हिनकर लघु कथाके कतहु कतहु चर्चा कऽ चुकल छी, फेसबुको पर चर्चा कऽ चुकल छी। हिनकर लघु कथा सब बहुत मार्मिक होइए, बहुत तीक्ष्ण प्रभाव छोड़ैवला होइ छै। जेनाकि एकटा लघु कथा हम हिनकर फेसबुक पर पोस्ट केने रहियनि, जकरा आइ हम फेरसँ हम किछु करब ओहि सङ्गे ओहिपर विचार। लघु कथाके जे कथ्य होइ छै, जे जे की कहऽ चाहै छथि सेहो सबटा स्पष्ट हिनकर अबै छनि। हिनकर एखन हम सबटा बात मोट मोटमे कहि रहल छी। आ कोना कहऽ चाहै छथि से शिल्पो हिनकर बहुत नीक छनि, बहुत प्रभावित करै छनि हिनकर कथा सब। समाजक विभिन्न पहलूके, विभिन्न मानसिकता के हमरा सबक समक्ष आनैया, राखैया। एहि चक्रमे आइ कोइ किछु एहन अवसर छै जाहि अवसर पर हिनकर जे एकटा लघु कथा पूर्वज नामक हम फेसबुक में कहियो पोस्ट केने रही, जाहि पर बहुत रास नीक नीक प्रतिक्रिया सब आयल, तकरा आइ हम एहि पढ़ि के एहि चक्र के समाप्त करब। बहुत छोट लघु कथा छै, लघु कथा छियै। आ हम दूटा बात बीच में कहि दै छी जे हमरा आजाद कहने रहै, हम कहने यौ हम तऽ वक्ता नहि छी, हमरा बाजल नहि अबैया तऽ हम बाजब कम। आर दोसर, हम आइ तक समीक्षा नहि कहियो केलहुँ। हम रही निश्चित रूपसँ छात्र रही, छात्र रहल छी हम साहित्यक, शिक्षक भऽ गेल छी आइ भाषाक, तैँ समीक्षा साहित्य ईसब जेना छुटि छाटि गेल अछि, छोड़ऽ नहि चाहै छी, जबरदस्ती पकड़ने छी। तऽ एहि लघु कथाके हम पाठ करै छी आ तकर बाद एहि सत्र एहि चक्रमे हम अपन विराम लेब। पूर्वज आइ विद्यापति पर्व समारोह छै, ओहिसँ सम्बन्धित हम ई कथा छै, ओ झलक अबै छै। एकटा भव्य समारोह, चकचक करैत मंच, लाल पियर हरियर उज्जर परिधान में सजल कविगण, किछु विशिष्ट हेबाक प्रबल संभावना। एकाएकी कवि लोकनि मंच पर चढ़ऽ लगला, मुदा केओ बुझि नहि पौलक जे मंच पर चढ़बा लेल जाहि लतमारा पर ओ लोकनि पैर राखि रहल छथि से लकड़ीक नहि छल, अपितु एकटा वृद्ध ओतऽ खसल छलाह। ओतऽ लाइट वाला देखलक तऽ चिचियायल, वृद्ध के उठाओल गेल, ओ मूर्छित छलाह। बड़ी कालक बाद जखन हुनका होश में आनल गेल तऽ एक गोटे पुछलथिन, बाबा अपनेक नाम की अछि? बड्ड प्रयासक बाद बाजि सकलाह, विद्यापति। अपन नाम बजैत बजैत ओ वृद्ध पुनः बेहोश भऽ गेल छलाह। एखन धरि हुनका होश नहि अयलनि अछि। एहि लघुकथाक संग एहि चक्र के हम आगू बढ़बऽ चाहब जे मनोज जी एहि चक्र के अपने आगू बढ़बियै। बहुत बढ़िया, बहुत बहुत धन्यवाद पंकज जी। अपने कहलियै जे अपने समीक्षक नहि छियै, चलू ई तऽ महानता है अहाँके जे ई बात अहाँ कहै छी। हमसब ई जनै छी, लेखक अहूँ छी, हमहूँ सब ओहिमे कनि मनि लागल छी, तऽ हम तऽ ई जरूर मानै छी जे कोनो पाठक जे होइ छै से सबसँ पहिल समीक्षक होइ छै लेखकक लेल, आ कतबो पैघ समीक्षक सबसँ पहिले एकटा पाठके होइ छै। तैँ अपने जे समय देलियै एहि पोथी पर आ आइ जे हमरा सबके संगे जुड़ि कऽ एहि परिचर्चा में अपने भाग लेलियै से अत्यंत महत्वपूर्ण है हमरा लेल, हमरा सभक लेल। तऽ बहुत बहुत धन्यवाद। फेर अगिला चक्र में अपने अपने लगायब। आ आब हम कनि अबै छी गुंजन श्री लग। गुंजन श्री हमरा सभक संग एहि कारणसँ छथि जे आरम्भ में जेनाकि अपने लोकनि देखने हैब जे किछु विलम्ब भेल हमरा सबके कार्यक्रम आरम्भ करबाक लेल, कारण वक्ता लोकनि के किछु टेक्निकल समस्या भऽ रहल छलनि हेँ जुड़ऽ में, तऽ ओ जे छै से आयल रहथि। जँ कदाचित कोनो वक्ता नहि जुड़ि सकला हमरा संगे तऽ हमसब ई सोचने रही जे गुंजन जी रहता हमरा सब संगे, मुदा हमसब जेनाकि आरम्भे में कहलहुँ जे हिनका आइ किछु दोसर तरहक व्यस्तता छनि, जेबाक छनि बाहर, तऽ हम बहुत संक्षेप में गुंजन जी अहाँसँ ई जानऽ चाहै छी जे एहि पोथीके सम्बन्ध में पोथी पढ़लाके बाद अहाँके की कोना बुझायल। जते संक्षेप में अहाँ उत्तर देब हमरा लग कोनो दिक्कत नहि अइ, कम समय ली बेसी समय ली, लेकिन हमरा बुझल अइ अहाँ लग बेसी समय नहि अइ, तैँ अपन वक्तव्य राखी आ तकर बाद हमसब अहाँके मुक्त कऽ देब आजुके कार्यक्रम से। बहुत बहुत धन्यवाद सब गोटे के स्वागत संगे प्रणाम। हम स्टूडियो में रहैत रहलहुँ हेँ एहि कार्यक्रम सबसँ पहिले। आइ किछु तकनीकी व्यवधानक कारण हमरा अपने एहिमे सेहो इन होबऽ पड़ल, तऽ से एकरा तही हिसाबे लेल जाय जे जहन मने बारी घटि जाइ छै तऽ घरबैया के सेहो परसऽ अरसऽ पड़ै छै, तऽ तेहने हमर उपस्थिति सएह मानल जाय। एहि किताबक विषयमे हमरा जेना मोन पड़ैया जे ई किताब एहिसँ पहिने एकटा कविताक सेहो किताब सत्येंद्र जी के आदरणीय सत्येंद्र भैया के किताब हमरा हैदराबाद पहुंचल छल। स्वप्न में इंद्रधनुष शायद कविता संग्रह रहनि आ ई जँ अहाँ सुनितहुँ ई लघु कथा संग्रह। लघु कथाक ई किताब हमरा पढ़ल अइ, तुरत में नहि पढ़ल अइ, मुदा हम जे हैदराबाद में रही, हमरा जे प्राप्त भेल रहे तही एक पढ़ल अइ। ओहि आधार पर जे किछु स्मृति हमरा लग बाँचल अइ ओकर से अपना लोकनि सँ ओकरा हम बाँटै छी। एकरा समीक्षकीय टिप्पणी बिल्कुल नहि बुझल जाय, हम पाठकीय प्रतिक्रिया दऽ रहल छी। लघु कथा के हमरा हमरा हिसाब से जे लघु कथा हुआ ओकर नाम जे छै लघु कथा, हालांकि इंग्लिश में एकरा अगर अहाँ शॉर्ट स्टोरीज कहबै तऽ इंग्लिश के शॉर्ट स्टोरीज ओ कने पैघ कथा के ओ कहै छै शॉर्ट स्टोरीज, जे नॉर्मल कथा अपना एहिठाम तकरा सब शॉर्ट स्टोरीज कहै छै। मुदा मैथिली के जे लघु कथा है, लघु कथाक मतलब भेलै जे कथा छोट है मगर ओकर वितान बहुत पैघ है। एक विषय कोनो बात ओ अहाँके टोनि दिया, मुदा ओ ततेक विराट मने अपना में समेटने हुए व्योम के जे अहाँके ओ बुझा जे ई खुजले। जेना एखने एकटा कथाक चर्चा केलनि आदरणीय प्रेमचंद पंकज जी, ओहिमे कहै छलाह जे ओ लतमारा पर विद्यापति के जे ओ कल्पना छै, ई एहन एहन बिंब जहन अहाँ सत्येंद्र झा जी के पोथी पढ़ै छी, जहन हम अहाँ पढ़ै छी, तऽ एहन एहन बहुत रास बात ओहिमे ओ रखने छथिन जे अहियो दृष्टिकोण से हिनका कथा के एकटा देखबाक लेल हमरा सबके ई मने संकेत दैया जे एकटा कवि हृदय के लोक, एकटा कवि जहन कथा लिख रहलैया, एकटा कवि जहन लघु कथा लिख रहलैया, तो अपन ओ बिंबात्मक जे ओकर शैली छै, बिंब में अपन गप केनाइ जे शैली छै, से शैली हम औरो लोक मैथिली में लघु कथा सब लिखै छथि, मुदा बिंब के स्टाइल में लघु कथा जे एकटा विशिष्ट लेखन है से हम सब प्रेम हिनका सत्येंद्र आदरणीय सत्येंद्र कुमार झा जी में देखै छी। ओकर अलावे लघु कथा लघुए कथा जकाँ होइ छै तऽ बेसी नीक होइ छै। ई एहि दुआरे हम विशेष रूप से कहि रहल छी जे लघु कथा के जँ बहुत छोट कऽ देबै वा जँ बहुत पैघ कऽ देबै तऽ ओ भहरि जाइ छै ओ बात, लेकिन ई भहरा नहि देने छथिन पूरा किताब में, संपूर्ण किताब में ई बात मेंटेन छनि हिनकर कथा में। तऽ से एकटा जे हमरा विशेष जे चीज लगैया हिनकर लघु कथा पढ़ैत काल में, जे एकटा काव्यात्मक लघु कथा जे केओ लिख सकैया तऽ से सत्येंद्र कुमार झा एखन लिखलनि हेँ। ते हमरा खूबे रुचैत रहल हिनकर कविता सेहो आ हिनकर लघु कथा सेहो। हम आइ विशेष कारण में अपने सभक सोझाँ उपस्थित भेल छी, एकटा विशेष कारण में जयबाक सेहो अछि, ताहि दुआरे विशेष तैयारियो नहि केने छी जे आओर किछु गप कही, तऽ एतबे पर हमरा माफ कयल जाय। बहुत बहुत धन्यवाद, हमरा मौका देलहुँ ताहि दुआरे, एते काल रखलहुँ ताहि दुआरे। हम पाछुए स्टेज में अपने लोकनि के देखै छी और आहे माहे में लगै छी। बहुत बहुत धन्यवाद, प्रणाम। गुंजन जी, अहाँके जे छै से माफ नहि करब हमसब, अहाँके धन्यवाद देब हमसब जे एतेक अल्प समय में अहाँ तैयार भेलहुँ हमरा सभक संग जुड़बाक लेल। एकटा विशेष उद्देश्य से अहाँ जुड़ल रही आ से उद्देश्य हमरा लेल अत्यंत महत्वपूर्ण अछि। एक बेर पुनः हमरा सब गोटेक दिस सँ, हमर समस्त दर्शकक दिस सँ अहाँके पुनः बधाई। जाहि अपन पुरस्कार जे छै से प्राप्त करी आर हमर सभक मान बढ़ाबी। बहुत बहुत धन्यवाद गुंजन जी। आर हम सोझे आब बढ़ै छी आगू अपन अगिला वक्ताक लेल दिस। हमर अगिला वक्ता एहि चक्र में श्रीमती मेनका मल्लिक दीदी अहाँ लग अबै छी आर अहाँ के एहि पोथी पर जे अपन विचार है से अपने हमरा सभक समक्ष प्रस्तुत करी तकर निवेदन करै छी। दीदी कनी माइक अनम्यूट कऽ ली, हम प्रयास कऽ रहल छी लेकिन हमरा बुते नहि भऽ रहल है। बुझा रहल अछि दीदी कैमरा फ्रीज भेल छनि एखन। ठीक छै, हमसब मेनका जी लग कनी काल बाद अबै। हाँ, आब बुझाइए दीदी, अहाँ सुनि पाबि रहल छी हमरा सबके? मेनका मल्लिक जी, अहाँ हमरा सबके सुनि पाबि रहल छी? जो सुनि पाबि रहल छी तऽ कृपया माइक अनम्यूट करी, अपन वक्तव्य हमरा सबक सोझा राखी। नहि, कटि गेली। ठीक छै, हमसब पुनः आयब श्रीमती मेनका मल्लिक लग आर हुनकर अनुपस्थिति में एखन हम आब बढ़ै छी डॉक्टर अनमोल जी लग। अनमोल जी, एकटा विशेष अधिकार रखै छथि लघुकथा पर। जेनाकि कहलहुँ, एहि पर जे छै से पी एच डी कयल छनि हुनकर, आ मारिते रास लघुकथा लिखने छथि, अनुवाद केने छथि, अनेको ठाम प्रकाशित भेल छथि। तऽ अनमोल जी, अहाँ अपन वक्तव्य जँ अहाँ सुनतह पर जँ अहाँ सुनतह पर राखी आ कही जे अहाँके की कोना लागल ई पोथी पढ़लाक बाद। जोगी बाबा स्थान एगो छनि, ताहिठाम गेलहुँ साइकिल लऽ कऽ। अहाँ सब देखैत हैब जे हमरा सब लग कमला बलान लगमे छहर छै, तऽ ओहि लग तऽ हम बौआइ छलहुँ हँ जे कतऽ नेटवर्क पकड़ै। लघुकथाके बात छलै हँ, तऽ हमरा जे एहिपर कहबाक अइ, तऽ पहिले तऽ हम समस्त श्रोता दर्शक लोकनिके अपन प्रणाम करै छियनि। विशेष रूपे नवारम्भ प्रकाशनके आभार सेहो व्यक्त करै छी जे आजुक ई पोथी परिचर्चामे लघुकथाक पोथी रखलनि, आ जे हमर मित्र डॉक्टर सत्येन्द्र कुमार झाक लघुकथा संग्रह जँ अहाँ सुनितहुँ अछि। कहैके आइ हमरा जे डॉक्टर झाके ई लघुकथाक दोसर पोथी थिक। एहिसँ पूर्व अहीँके कहै छी नामे लघुकथा संग्रह 2007 ईस्वीमे प्रकाशित भेल छनि। एकटा कविता संग्रह स्वप्नमे इन्द्रधनुष, जकर अहाँ सब चर्चा केलहुँ हँ, सेहो प्रकाशित छै। बहुमुखी प्रतिभाक धनी डॉक्टर सत्येन्द्र झा बहुतो लघुकथा मैथिलीक विभिन्न पत्र पत्रिकामे प्रकाशित देखल जा सकैछ। एहि पत्र पत्रिकामे प्रकाशित लघुकथा सबके पढ़ला पर स्वतः अनुभव भऽ जाइत छैक जे ई कतेक विशिष्ट लघुकथाकार छथि। लघुकथाके जे परिभाषा अछि ताहि पर एकदम खरा उतरैत अछि हिनक लघुकथा सब, आ इएह कारण थिक जे मैथिली लघुकथाकारमे सत्येन्द्र जीके नाम सम्मानक संग लेल जाइत अछि। आब अहाँ पूछि सकै छी जे लघुकथाक परिभाषा की थिक। अहाँके पूछब उचिते होयत। लघुकथाक सर्व साहित्यमे, लघुकथा सर्वभाषा साहित्यमे विवादास्पद विधा रहल अछि, मैथिलीमे बहुत बेसी। खैर, हमरा एखन ओम्हर नहि जेबाक अछि। हम एकर परिभाषा एहि रूपमे ग्रहण कऽ सकै छी जे लघुकथा गद्य साहित्यक ओ विधा थिक जे लघु रहितो सम्पूर्ण होइत अछि। एकर लघुतामे सम्पूर्णता गुण समाहित होइत अछि। एकर लघुतामे सम्पूर्णता गुण समाहित होइत अछि। व्यंग्य एकर प्राण होइत अछि। लघुकथा नहि कथाक संक्षेप थिक आ नहि चुटकुला। दोसर रूपमे एकरा एहनो कहि सकै छी जे लघुकथा मानव मूल्य मानवताक जीवित चित्र प्रस्तुत करैत अछि, जे मनोरंजन दिस नहि, पाठकीय चेतनाक झमरि गहीर चिंतन दिस ठेल दैत अछि, जे लघुकथा कहबैत अछि। या कम शब्दमे, कम शब्द वाक्यमे अधिक कथा वस्तु कहबाक कला लघु। ई जतेक तरहक परिभाषा लघुकथाक देल गेल अछि, एहि सब पर सत्येन्द्र जीके लघुकथा कसल आ बान्हल रहैत अछि। परिचर्चाके क्रममे जे हिनक लघुकथा संग्रह जँ अहाँ सुनितहुँ 2019 ईस्वीक प्रकाशन छनि। कुल 51 गोट लघुकथा एहिमे संग्रहित कयल गेल अछि। एक सँ बढ़ि कऽ एक लघुकथा सब अछि जे पाठक लोकनिके पढ़बाक लेल बाध्य करैत अछि। एकटा लघुकथा एहिमे अछि मूल्य शीर्षकसँ, मूल्य शीर्षकसँ अछि, जाहिमे पिताक द्वादशाक बाद माछ मास दिन दूटा खस्सी मारबाक छनि। जखन कीनै लेल गेलाह तऽ खस्सीक दाम सुनि कहै छथिन, एतेक महग किया कहै छी? ओ खस्सीवलाके कहलनि, हिसाबसँ कही ने। खस्सीवला कहैत छनि, मालिक, हिसाबेसँ तऽ कहैत छियै। ओ हुनका दिस उदास नेत्रसँ ताकि रहल छल। फेर ओ पुछलकनि, मालिक, अहाँके पिताक द्वादशा धरि कतेक खर्च भेल? ई कहलखिन, किया? ओ कहलकनि, कहू ने, गोटेक लाख तऽ लागिए गेल। ई बात सलटयाबऽ चाहै छलाह। खस्सीवला निम्नवर्गीय गरीब जे खस्सी पोसने अछि, कहैत अछि, आब कहू मालिक, मृत्युक मूल्य लाख टका आ हम जे ई खस्सी एतेक दिनसँ जिया कऽ रखलियै तकर मूल्य? ओकर आँखि नोरा गेल छलै। तखने खस्सीवलाके 3 बरखक बेटा दौड़ कऽ आङनमे आबि ओहि खस्सीक गर्दनि पकड़ि लेने छल। ई होइत अछि लघुकथा। ई थिक लघुकथा। कतेक पैघ संवेदना आ व्यंग्य एहिमे अछि से पढ़ि पाठकके तखन सिंगारहारक फूल बिछबा लेल जेना लोक गाछ पकड़ि कऽ झमारि झमारि कऽ फूल खसा लैत अछि, सएह झमार तखन झमारल जाइत अछि जखन खस्सीबलाक 3 बरखक बेटा दौड़ि कऽ आङनमे आबि ओहि खस्सीक गरदनि पकड़ि लैत छैक। अद्भुत! अद्भुत लघुकथा छनि सत्येन्द्र जी के ई लघुकथा। एहि संग्रहक सुनि रहल छी अपने सब? जी जी जी, हेलो, सुनि रहल छी। हँ हँ, एहि संग्रहक छठम लघुकथा अछि सीख। सीख शीर्षकसँ एहिमे हमरा बाबाक हाथी छल आ हम जंजीर लेने घुरैत छी ताहि पर चोट अछि। जमींदारक बेटा किछु काज उदेम नहि करैत छथि। जामे जमींदार साहेब छलखिन सबटा ठीके रहैक। आब जमीन मे हाथ लगा देने छथिन। पत्नी बच्चा कैक दिन भूखल सुति रहैत छथिन। लोक किछु कहै करैक लेल कहैत छनि तऽ कहैत छथिन हमर बाप पिती पर एहि परोपट्टामे राज करैत छलाह आ हुनक संतान हम कोनो छोट छिन कार्य कऽ हुनक प्रतिष्ठाके माटिमे मिला दिअ। हठात एक राति सुतल रहथि तऽ सपना देखैत छथि जे एकटा किसानक हरमे बाघ बान्हल अछि आ ओकरा बरद जकाँ ओ जोति रहल अछि, जोति रहल छथि। विस्मयसँ हुनक आँखि फाटि गेल। पुछलनि, अहाँ तऽ राजा छी, फेर एहन कार्य करब कोना स्वीकारलहुँ? बाघ कहैत छनि, बौआ, हम सरिपहुँ राजा छलहुँ, मुदा आब बने नहि राजा तऽ आब बने नहि तऽ राजा कथीक? फेर हम एकटा बाबो छी, एकटा पतियो छी ने। तखन अपन बाघिनक भूखल जखन अपन बाघिनक भूखल पेट बाघिनक भूखसँ सटल पेट देखै छी आ पुत्रके भूखसँ मेमियाइत देखै छी, तखन राजा शब्द गैर जकाँ लगैत अछि। आ दोसर दिन ओ जमींदारक बेटाक दोसर दिन ओ जमींदारक बेटाक चौबटिया पर एकटा नवका पानक दोकान खुजल, जाहि पर बोर्ड छलै राजा पान भंडार। बहुत सुन्दर लघुकथा, एकदम परिधि मे बान्हल, बहुत सार्थक आ यथार्थ पक्ष के उजागर करैत छथि हिनक लघुकथा। प्रायः सब ठाम गाम गाम मे ई स्थिति देखल जाइत अछि जे हम ई काज कोना करब, कथीक संकोच, कोनो काज छोट पैघ नहि होइत छैक। हँ, खराब काज हम नहि करब, चोरी डकैती इत्यादि, मुदा मेहनतिसँ हम अपन आ अपन परिवारक लेल कोनो काज कऽ सकैत छी। आ सएह भेल। ओ जमींदारक बेटा पानक दोकान खोलैत छथि आ ओकर नाम रखैत छथि राजा पान भंडार। हँ, एकटा बात आरो जे लघुकथामे शीर्षकक महत्व बहुत मायने रखैत अछि आ से एहि लघुकथाक शीर्षक देख सकैत छी जे कतेक महत्वपूर्ण अछि। लघुकथा लघुकथाक अनुरूपे एकदम सटीक आ सुन्दर शीर्षक। तऽ हम बेसी समय नहि लैत होइ तऽ हम जायब और आ नहि तऽ हम संक्षेप मे अनमोल जी फेर अगला चरण मे आयब अपने लग। आर ई जे छै से एकटा आरंभिक चरण छै, एकटा इंट्रोडक्टरी सेशन छै। एकर बाद जे छै से हमसब कनिक आर विशेष लेबऽ चाहब एहि पोथीक संदर्भ मे। एखन हम जे छै से अपन किछु हमर कमेंट सब आबि रहल अइ फेसबुक पर, जाहि पर मने ठीके कहल जा रहल अइ जे हमसब बहुत स्पष्ट रूपसँ अपन किछु वक्ता लोकनिके नहि देख पाबि रहल छी। तऽ एहिमे कही जे डॉक्टर अनमोल जी एखन गाममे छथि, कि ओ आरम्भेमे कहला किछु दिक्कत भऽ रहल छनि इंटरनेट कनेक्शन मे, बाहर निकलऽ पड़ल छनि। हँ, ताहि कारण से जे छै से कनिक समस्या। हँ हँ, जी जी अनमोल जी, तऽ हम एतबे कहब जे एखन जे कहि रहल छथि हमर वक्ता लोकनि से बेसी आवश्यक अइ, बेसी महत्वपूर्ण अइ। तऽ हमसब जे छै से क्षमा चाहै छी अपन दर्शक लोकनिसँ जे ई जे कनि एक रति व्यतिक्रम भऽ रहल अछि, तऽ कनि जे छै से हमरा सबके एहि लेल क्षमा कयल जाउ। आगू बढ़ै छी, अबै छी अपन अगिला वक्ता दिस। श्रीमती मेनका मलिक हमरा सभक संग जुड़ि गेल छथि। तऽ दीदी अहाँके स्वागत करै छी, अपने पक्ष सुनऽ चाहै छी जँ अहाँ सुनितहुँ एहि मैथिली लघुकथा संग्रह। श्रीमती मेनका मलिक, आवाज पहुंच रहल है यहाँ तक? दीदी अपने की सुनि पाबि रहल छी हमरा सबके? किछु समस्या संभवतः एखनो छनि, आवाज नहि पहुंच पाबि रहल छनि। हमसब प्रयास कऽ रहल छी जे यथाशीघ्र ई जे एकटा व्यतिक्रम भऽ रहल अइ हमरा हुनका बीच, तकरा जे छै से तकर समाधान हमसब ताकी। लेकिन ताबत हम एक बेर फेर आगू बढ़ब। आगू बढ़ि कऽ हम पहुँचै छी डॉक्टर सोनू कुमार झा लग। सोनू कुमार जी, अहाँ सेहो जे छै से कथाकार छी, नीक कथाकार छी आर नीक पाठक सेहो छी। हम अहाँसँ ई जानऽ चाहब जे कथा आ लघु कथा, हालांकि ई सब बात जे छै से हमसब बेसी करब, लेकिन कनि अहाँ जे छै से स्पेसिफिकेशन दी। आब ई दुर्भाग्य हमर एहन अइ जे सोनू जी से बात करऽ चाहैत रही आ ओहो डिस्कनेक्ट भऽ गेला। हम आब जे छै से अपन ब्रह्मास्त्रक प्रयोग करब, दोसर हमरा लग कोनो उपाय नहि रहि गेलै। आर हम स्वागत करबनि नवारम्भक निर्देशक अजीत आजाद जी के। वक्ता लोकनि के दिक्कत भऽ रहल छनि जुड़बा मे। हम अजीत भाई के स्वागत करै छियनि जे ई जे एकटा गैप बनि रहल अइ बीच बीच मे, ताहि ताहि अंतर के, ताहि गैप के भरबाक लेल से भाई अजीत जी अहाँके हम स्वागत करै छी। बहुत बहुत धन्यवाद। एहन सन स्थिति मे जे छै से अहाँके सहयोग बहुत महत्वपूर्ण अछि हमरा सब लेल। तऽ हम आब सोझे अहीं लग अबै छी। सोनू जी उपस्थित भेला अछि, लेकिन हम हुनका लग एकर बाद आयब। भाई अहाँ हम जानऽ चाहब, अहाँ पोथी लगातार पढ़ै छी, अनेको संग्रह पढ़ै छी, छपै छी, तऽ एहि सभक बीच मे जखन अहाँ लग अबैया जँ अहाँ सुनितहुँ, तऽ ई पढ़लाक बाद मे अहाँ केना लगैया? मैलोरंग से प्रकाशित ई किताब हमरा प्राप्त भेल छल किछु दिन, बहुत दिन पहिले, और ओहि समय मे और ओहि बीच में पत्र पत्रिका में आवे, किछु फेसबुक पर एलै, तऽ ओहि सब में जहन हिनका हम पढ़ैत रही तऽ हमे जे सत्येंद्र जी मैथिली के एकटा निजगुत एकटा से गंभीर प्रकृति के से लघु रचनाकार छथि, लघु कथा रचना। बाद में जखन हिनकर एकटा कविता संग्रह देखलहुँ तखन फेर ई भेल जे ई से कवियो बहुत बढ़िया छथि, यानी हमरा एते दिन पढ़ऽ में आयल तऽ से अपना पर अथी होइ छल। ओहि क्रम में जखन हम कविता और लघु कथा के जहन तुलना में मने हिनकर ओहि बीच में जे हिनकर रचनाकारक पक्ष के जखन हम से चर्चा अपन मित्र सब में केलहुँ, साहित्यिक मित्र सब सने, तऽ हमरा लागल कि जे मैथिली में समकालीन जे रचनाकार सब छथि ताहिमे बिना हिल्लम डोल के दृढ़ प्रतिज्ञ भाव से परिवर्तनकामी चेतना के संग से तौल के बात रखऽ वाला लिखऽ वाला हमरा सभक बीच में एकटा ई से रचनाकार छथि। छपब, समय पर छपब, दुनू दूटा बात भेल। हिनकर शुरूसँ अगर अबैत रहितनि या आयलो हेतनि तऽ हमरा सब लग जे छै जे पहुँचके जे मामला छै ओहि पहुँचके से अलग अपन छै बात। तथापि हम ई मानै छी जे ई संग्रह पढ़लाके बाद हमरा मैथिली लघु कथामे से हमरा लागल कि जे सबसे बेसी अनमोल जी लघु कथा लिखने छथि, बैकुंठ बाबू लघु कथा लिखै छथि, बढ़िआँ रचनाकार छथि बैकुंठ झा जी। एवं ओहि सबके सामनेमे ध्यानमे रखैत प्रदीप बिहारी जी से खंड खंड जिंदगीके माध्यमे से अबै छथि, बल्कि हुनकर पहिलुक लघु कथा संग्रह कहल जा सकैए मैथिली सन्दर्भमे। तऽ एक समयमे हमरो सबके से आरम्भिक जे दौर छल तऽ ओहिमे लघु कथा हमसब लिखैत रही आओर पत्र पत्रिकामे छपैत रहए। बादमे फेर हमसब दीर्घ कथा दिसन एलियै, फेर बादमे कविता दिसन एलियै। तऽ एहि सन्दर्भमे जखन हम हिनकर एहि किताबके सत्येंद्र जी के जँ अहाँ सुनितहुँ के हम से पढ़ै छी तऽ हम कहि सकै छी जे ई मैथिलीके से एकटा उत्तम संग्रह थिक। एहिमे समकालीन भाव बोधके, एहिमे ग्रामीण जनजीवनके, नौकरी पेशा जे लोक छै तकर समस्या, शहरमे रहऽवला लोकके समस्या, तकर बाद जे व्यंग्य जे छै लघु कथा के एकटा मुख्य पक्ष छै व्यंग्य। हालांकि एहिमे से 2-3 तरह से एकर व्याख्या कयल जाइत रहलैए जे अंत जे छै लघु कथा के से एहन हेबाक चाही जे लौंगिया मिरचाइ जकाँ अहाँके एकदम विसविसा दिए, इसिसा दिए, अथवा छक द लागे ओ छाती में एकदम सुल्फा जकाँ गड़ि जाय, ई सब तमाम तरह के। लेकिन लघु कथा में व्यंग्य सेहो मे अहाँके एकदम या तऽ मुस्किया मने ओ जे दृश्य छै, जे दृश्य उपस्थित तकरा प्रति वितृष्णा से भरि दिया, जे व्यवस्था और समाज से या सत्ता से टकराइ के लेल जो इल्म इस्तेमाल केने छथिन ओकरा प्रति अहाँके मोन में एकदम से लागे ओकर भंडाफोड़ कऽ दिया। एहन सनक जे चीज सब हिनकर लघु कथा में जहन हम देखै छी तऽ हमरा लगैया जे मैथिली लघु कथा क्षेत्र में से हिनक से कथा सब से एकटा उल्लेखनीय महत्वपूर्ण स्थान रखैत अछि। एहि किताब के हम एकटा रोल मॉडल लघु कथा संग्रह कहि सकै छी आइ के संदर्भ में, जे एकरा पढ़ि के हमरा सबके नव पीढ़ी के से बहुत लाभ हैत। और जे तऽ मारक क्षमता एहि हिनकर जे लघु कथा सबमे छनि तऽ ओ से लगातार परिष्कृत और संवर्धित होइत जानि से कामना करै छी। एकटा बात जे हम एहि बीच में कहै छी जे लघु कथा के संदर्भ में प्रायः जे ओ संपादको लोकनि सबके पत्र पत्रिका में जे छै से खाली भरल खाली जगह के इस्तेमाल करबाक लायक जे ओ सब हुनको सबक मेंटलिटी रहै छनि, और लेखको के मानसिकता प्राय इएह रहै छै, लघु कथा लिखै छी तऽ ओहिमे हम अनमोल छोड़ि के कोनो अन्य उदाहरण नहि यऽ जे एकटा विधा में लगातार से लिखने जा रहल छथि। हमरा सब समय के आदमी से अपनो दोषी मानै छी जे लघु कथा के कतौ हमसब से पूरक विधा नहि मानि रहलियै, ओकरा से हमसब से अपन एकटा साइड में राखऽ वाला एकटा विधा जे दै छी तऽ एकटा इहो काज करी। तऽ लघु कथा के अगर सत्येंद्र जी के रूप में कवितो लिखैत, लेकिन पूरक विधा के रूप में अगर एकरा से आगू बढ़बैत जायत तऽ हमरा लगैया जे सत्येंद्र जी से एक मानक से स्थापित किताब के संग संग अन्य किताब में सेहो। भाई अजीत जी अहाँके, हाँ भाई अजीत जी अहाँके संभवतः सेहो कनेक्शन कटल अइ। खैर बहुत महत्वपूर्ण बात सब अहाँ रखलियै, खास कऽ कऽ लघु कथाक जे एकटा अपन चरित्र छै, जे ओकर विशेषता छै, ताहि पर सेहो अहाँ प्रकाश देलहुँ, ताहि लेल अशेष धन्यवाद। एहि पर किछु विशेष चर्चाक आवश्यकता है जे कि हमसब अगिला चरण में करब। अबै छी हम मेनका दीदी लग। दीदी आवाज आबि रहल है अहाँके? जी जी सुनि रहल छी। बहुत बढ़िया जी, बहुत बढ़िया। हम 2 बेर प्रयास केलहुँ अपने लग अयबाक लेल, मुदा यह इंटरनेटक समस्या जे कि आब स्थायी समस्या भऽ गेल अछि हमरा सब लेल, लेकिन हमसब एकरो पर जे छै से कोनो ने कोनो रूप से एहि समस्या के हमसब समाधान कैये लै छी। तऽ बहुत बहुत धन्यवाद, अहाँ फेरसँ जुड़लहुँ हमरा सभक संग। तऽ जँ अहाँ सुनितहुँ लघुकथा संग्रह, जेनाकि अजित भाई कहलनि जे लघु कथा हमसब बहुत बेसी हमरा सब लग नहि अबैया, एना में जे छै से एकटा संपूर्ण संग्रह से जखन अहाँ पढ़ै छी तऽ अहाँके केना लगैया? सबसँ पहिने तऽ हम सब गोटे के नमस्कार हमर, हमरा जे देख रहल छथि सुनि रहल छथि तिनको सबके हम नमस्कार करै छियनि। आ ई लाइव परिचर्चा के जे प्रणेता छथि अजीत आजाद और एहि टीम से जुड़ल सब सदस्य के हमर बहुत बहुत साधुवाद। आइ भेलै तऽ खैर अपना हाथमे नहि छै। हम जे ई पढ़लहुँ, जँ अहाँ सुनितहुँ, जखन हम हमरा हाथमे आयल तऽ सबसँ पहिने एकर शीर्षक हमरा बहुत प्रभावित केलक। जो कोनो पोथीके जे देखलाके बाद अनायास जे पढ़बाक जे एकटा इच्छा प्रकट होइत अछि तऽ ओ हमरा जनैत लगै छै ओ पोथीके ताकत छै। से हमरा एकर शीर्षक बहुत प्रभावित केलक। हिनक ई दोसर पोथी छनि, दोसर लघु कथा संग्रह छनि। पहिल लघु कथा हिनक शायद छलनि अहीँके कहै छी, आ ई दोसर छनि जँ अहाँ सुनितहुँ। ई कलाकार छथि, नाटकसँ जुड़ल लोक छथि, तऽ नामो तेहने रखै छथि। तऽ हमरा बहुत प्रभावित केलक। 51टा लघु कथा हिनकर छनि एहिमे। ओना सामान्यतः हमसभ लघु कथा माने जे छै छोट आकारमे लिखल कथाके लघु कथा मानबाक भ्रम पोसै छी। लघु कथा की छै? समाजके जे विद्रुपता छै, समाजमे जे घटना भऽ रहल छै, तकरा जे अपना तकर स्मृतिके अपना मानस पटल पर राखि कऽ आ अपन बुद्धि आ विवेकसँ परिष्कृत कऽ हम जखन पाठकक सोझा पहुँचाबै छी आ ओकरा पढ़लाके बाद एकटा जे हृदयमे जे होइ छै प्रवाह उत्पन्न, जेना बिठुआ काटै छै तऽ केना लगै छै, सुई भोकाइ छै तऽ केना लगै छै, क्षणिक जे एकटा जे प्रवाह जे उत्पन्न करै छै, हमरा जनैत सिहा थिक लघु कथा। ई सत्येंद्र झाजी के एहि लघु कथा संग्रह में सब एक से एक विभिन्न विधा पर 51टा लघु कथा छनि, तऽ 51टा विषय पर ई अपना लघु कथा लिखने छथि। आ से हिनक किछु लघु कथा हम एतऽ राखऽ चाहब। जेना हिनक लघु कथा छनि स्विच ऑफ। तंगी में प्रेमी प्रेमक बीच कोना अवरोधक बनि जाइ छै, गरीबी जे छै प्रेमक बीच कोना अवरोधक बनि जाइ छै। एकटा दानवीर में छै महिला प्रेमी पति के अपन सन एकटा दानवीरता के पता मांगि ओकर पसेना उतारि दै छै। एकटा विरोध करबाक जे छै एकटा प्रश्न चिन्ह, झगड़े कऽ के विरोध नहि होइ छै, ओ एहन प्रश्न ठाढ़ कऽ दै छै से ओ दानवीर के से ओकरे सन के एकटा पति ओहो चाहै छै। तऽ ई जे छै सीख मे कहै छै, सीख कथा में युवक के अपन दायित्व के बोध करबै छै, कोनो कार्य के सम्मानक दृष्टि से देखबाक चाही। मालिक कथा में एकटा भाई, कोनो मालिक कोनो छै तऽ मालिके होइ छै, चाहे ओ कियाक अपन सहोदरे भाय कियाक नहि होइ, मालिक मालिके होइ छै। तऽ एहन एकटा कथा छनि छनि कौआ। कौआ प्रवृत्ति के जे पुरुष होइ छै, उड़ि कऽ जेना कौआ एहि आङन से उड़ि कऽ ओहि आङन मे गेल, ओहि आङन से उड़ि कऽ ओहि आङन मे गेल, ताहि प्रवृत्ति के मानसिकता के पुरुष पर प्रहार केने छथि। प्रेत पिशाच में जे छै तांत्रिक से लऽ कऽ थाना प्रभारी धरिक कुदृष्टि के जे छै से तकर पोल खोलै छथि। तऽ हिनक जे कथा छनि, एकटा हिनक कथा छनि जे ढहैत ढहैत परम्परा, जे 3 पीढ़ी के कथा छै। ओहिमे दादी जे छथिन से पुदीना के बाहर से युवक आबै छनि तऽ हुनका पुदीना के कहै छनि, बौआ रौ सो बड गर्मी छौ, पसेना पसेना भेल छै, से पुदीना के अथी वाला शरबत बना दै छियै। आ युवक किछु नहि बजै छथि। माय कहै छथिन जे से बाबू रो बाहर से एले हँ, से तोरा हम ऑरेंज फ्लेवर वाला शरबत बना दै छियौ फ्रिज से निकालि कऽ। तखनो युवक किछु नहि कहै छथि। कनी देर के बाद युवक कहै छथि से हँ ठीके बड गर्मी छै, हम जाइ छी कनी चिल्ड बियर पी कऽ आबै छी। से देखियौ हिनक जे आजुक जे समाजक यथार्थ जे छै से कोन ढंग से, मतलब छोट छोट देखियौ व्याप्त छै, विकृति जे छै समाज में जे छै से फैलल छै, लेकिन एकटा जे लेखक के देखबाक जे दृष्टि छै, अपन सूक्ष्म दृष्टि से, ओहि सूक्ष्म दृष्टि से देख कऽ और ओहि बात के समाजक समक्ष आनि एकटा जे प्रभाव उत्पन्न करबै छथि, से लेखक के सफलता छै। हिनक एहि कथा में से सब कथा एक से एक कथा सब, लघु कथा सब छनि। हमरा लगैया जे 51टा बेली फूलक माला बनि, छोट छोट माला बनि कऽ एहि किताबक भीतर मे अपन सुगंधक संग ई समाहित छथि। महत्वपूर्ण आ जबरदस्त उपस्थितिक संग मैथिली लघु कथा अपन यात्रा शुरू केने अछि आ ई दुनू लघु कथाक संग पोथीक संग ओहि यात्रा के आर मजबूती के संग आगू बढ़ौलनि अछि सत्येंद्र झा जी, ताहि लेल हम हिनका बहुत बहुत बधाई दै छियनि। हमरा बहुत बढ़िया, बहुत बढ़िया दीदी। 51 टा बेली फूलक माला से ठीके ई बेली फूलक मालाक सुगंधक संग हमरा सभक सामने, हमरा सभक सोझा आबैया। जो अहाँ सुनतहुँ एहि चक्र में हमरा जे छै से बुझाइया जे हमर सबके ई चक्र आब समाप्त होइया, कियाकि हमर एकटा वक्ता डॉक्टर सोनू कुमार झा टेक्निकल समस्या के कारण नहि जुड़ि पाबि रहल छथि। जँ आगाँ ओ जुड़ि सकता तऽ हुनकर पक्ष सेहो हमसब सुनब, लेकिन एखन हम ई कहऽ चाहब जे एहि पोथीक सम्बन्ध में जँ अहाँ सुनितहुँ मैथिली लोककथा संग्रह, एहि पर हमसब एखन विमर्श कऽ रहल छी, एहि पर अपन विचार कऽ रहल छी, चर्चा कऽ रहल छी। डॉक्टर सत्येंद्र कुमार झा छथि लेखक, प्रकाशक एहि पोथी मैलोरंग, नई दिल्ली। आर ई पोथी जे अइ से 2019 अर्थात पछिला वर्ष प्रकाशित भेल अछि। 100 टाका एकर दाम छै। आ निवेदन करब जे गोटा देख रहल छी, सुनि रहल छी, से सब अवश्य एहि पोथी के जे छै से किनैत एहि लेल अपने मैलोरंग प्रकाशन सँ जे छै से सम्पर्क कऽ सकै छी, अथवा लेखक डॉक्टर सत्येंद्र कुमार झा सँ सेहो सम्पर्क कऽ सकै छी। एकर अतिरिक्त एकर जे विवरण अइ से अहाँ सभक स्क्रीन पर सामने अइ, तऽ अहाँ सब अवश्य एहि पोथी के मंगाबी एवं कीन कऽ पढ़ी। दोसर चरण पर हम जायब, ताहिसँ पहिने मात्र 30 सेकंडक लेल एकटा जे छै से एकटा ब्रेक, आ तकर बाद हमसब फेर अबै छी आ दोसर चक्र के हमसब आरम्भ करै छी। पुनः स्वागत अपने सब गोटे के आजू के पोथी परिचर्चा में। हमर पोथी है जँ अहाँ सुनतहुँ लघुकथा संग्रह, लेखक छथि डॉक्टर सत्येंद्र कुमार झा, हमरा सभक संग आइ उपस्थित छथि। आब हमसब बढ़ै छी दोसर चक्र में। दोसर चक्र में हमसब किछु विशेष बिंदु सब पर बात करब। हम देख रहल छी जे सोनू कुमार जी सेहो उपस्थित भेल छथि। सोनू जी, हमसब दोसर चक्र में जाइ छलहुँ हेँ, मुदा अहाँ के उपस्थित देख कऽ अभी होइया जे एहिसँ पहिले कि अहाँके फेर से कोनो समस्या आबि जाय, हमसब बहुत संक्षेप में बहुत जल्दी से आवाज नहि आबि अपन रहल है। सोनू जी, आवाज नहि आबि रहल है अहाँके? नेटवर्क के सर काज नहि कऽ रहल छै। हम सुनि रहल छी सर, हँ सुनि ठीक रहल छै, छी कोनो सर, हम बात सुनि नहि। रहल छी। अहूँके आवाज आबि रहल अइ। तऽ हम ई कहैत रही जे हमसब आब दोसर चक्र में प्रवेश कऽ चुकल छी, मुदा चूँकि अहाँ से पहिल चक्र में गप नहि भऽ सकल छलै, तैं बहुत संक्षेप में अहाँ एहि पोथी पर अपन जे एकटा समीक्षकी वा पाठकीय प्रतिक्रिया हुए से दिअ, आ तकर बाद एकदम से हमसब जे छै से दोसर चरण के शुरू करब। 5:30 बाजि चुकल अइ आर हमरा सबके लेखक के सेहो सुनबाक अइ, दोसर चरण के अपन वक्ता सबके सेहो सुनबाक अइ। तऽ बहुत संक्षेप में अहाँके फेर सोनू जी हमरा सभक सामने से जे छै से दिला गेला। ठीक छै, जँ आबि सकता तऽ फेर हुनकर पक्ष लेब, मुदा आब आर विशेष समय नहि हम बितबै। सोझे अबै छी डॉक्टर प्रेमचंद पंकज लग दोसर चरणक अपन पहिल वक्तव्यक लेल। पंकज जी, बहुत तरहक बात भेलै। हमसब देखलहुँ जे 51 टा कविता सॉरी लघुकथा संग्रहक जे हमसब चर्चा कऽ रहल छी एखन, एहि पर किछु किछु बिंदु पर पहिल चक्र में जे बात सब भेल ताहि से किछु बिंदु सब निकलि कऽ आयल। तऽ एखन सबसे पहिल प्रश्न जे अबैया जे एकटा होइ छै कथा, एकटा होइ छै लघुकथा। आब एकरा जे आवाज छै नहि से आबि रहल है। आवाज किनकर आवाज नहि आबि रहल है हम जानऽ चाहब। भाई अजीत जी, हमर आवाज आबि रहल छै कि नहि? अहाँ सब सुनि पाबि रहल छी हमर आवाज? हमरा लग आबि रहल अछि। हँ, तहन हमरा विश्वास है सब लग जा रहल हेतै, तऽ कोनो दिक्कत नहि। प्रेमचंद जी, हम जे पूछै छलहुँ अहाँसँ जे एकटा विधा के रूप में से हम लघु कथा के एकटा स्वतंत्र विधा के रूप में देखिए साहित्य, आकि हम ई कहिए जे कथा एकटा जे उपविधा के रूप में लघु कथा के हम देखिए। आ खास कऽ कऽ जँ जखन हम ई पोथी पढ़ै छी तऽ ई पोथी पढ़लाक बाद में हमरा की बुझाइया जे ई एकटा स्वतंत्र विधा छै अपने आप में, आ कि ई एकटा कथा जे विधा छै तकर एकटा उपविधा के रूप में एकरा देखल जाय। बहुत बढ़िया प्रश्न। प्रश्न पर ई कहल जा सकै छै कि शास्त्रीय आधार पर यदि देखल कि कथा साहित्य, उपन्यास सेहो आबै छै कथा साहित्य में, जेकरा आइ काल्हि गल्प कहै छियै, आब अपने सब कथा कहै छियै, सेहो कथा साहित्य में अबै छै। इहो कथा, लघु कथा सेहो कथा साहित्य में अबै छै। किन्तु आब ई तीनू फराक फराक विधा भऽ गेलै। एकरा फराक विधा कहबा में कोनो अशोकर्ज नहि छै, कारण जे तीनू के अपन अपन स्वभाव छै, अपन अपन रूपरेखा छै, सबटा के तीनू के अलग अलग रूप छै, तऽ एकदम भिन्न छै ई। तैं एकरा उपविधा नहि कहि के एकरा एकटा स्वतंत्र विधा कहल जा सकै छै। आ से जे अपने कहलियै जे ई एकटा स्वतंत्र विधा छै, तऽ हम ई जानऽ चाहब जे डॉक्टर सत्येंद्र कुमार झा जे ई पोथी छनि, संग्रह छनि, से की एहि बात के स्थापित कऽ रहल अछि? ई की कथा सब पढ़लाक बाद में की हमरा ई विश्वास होइया जे ई एकटा कथाक जे जे उपकथा नहि छै, ई पूर्ण रूप से अपने एकटा विधा छै? नहि, पूर्ण रूप से एहि दुआरे अपने एकटा विधा छै जे खास कर के हमरा हिसाबे जे मैथिली लघु कथा जे छलै छै ताहिमे लघु कथा कम चुटकुला बेसी लिखाइत रहलै। जी। लघु कथा नहि लिखेलै से हम नहि कहि रहल छी, बहुत गोटे लघु कथा लिखलनि, बैकुंठ झा के झाजी के नाम लेलखिन, अनमोल, डॉक्टर अनमोल सबसे बेसी लघु कथा लिखनिहार लोक में छथि। किन्तु एकटा बेछप रूप छनि हिनकर लघु कथा, सत्येंद्र कुमार झा के लघु कथा के। लघु कथा के जे ताहिमे एक सबसे पहिल शर्त ई छै जे शब्दक मितव्ययता, कम से कम शब्दक खर्च कयल जाय। हिनकर प्रत्येक कथा में कम से कम शब्द खर्च कयल गेल अछि। एकटा कथा तऽ सिर्फ 4 पाँति के छनि, उगब डूबब, शायद सएह उगब डूबब शायद नाम छनि, सिर्फ 4 पाँति के लघु कथा छनि। तो से छनि। लघु कथा के शीर्षक यदि चुनल जाइ छै गंभीरता पूर्वक, लघु कथा ओतहि समाप्त भऽ जाइ छै। और एहि संगे इहो कहब जे लघु कथा ओकर बाद नहि लिखक चाही, एको शब्द नहि, लघु कथा को सब कथा कहि दै छै ओ शीर्षक। और लघु कथा जतऽ जाके समाप्त होइ छै ततऽ से एकटा नव कथा उत्पन्न होइ छै पाठकक चिंतन में। पाठकक चिंतन में एकटा नव कथा उत्पन्न होइ छै, जाहिमे भाई सत्येंद्र कुमार झा जी बहुत सफल भेला हन सब कथा में। हिनकर किछु कथा एकदम लागै छै जे अजीत आजाद कहलनि जे सुल्फा जकाँ भोकै छै, हम कहब नहि, सुल्फा जकाँ नहि भोकै छै, एकदम पीन जकाँ भोकै छै। सुल्फा जकाँ नहि भोकै, पीन जकाँ भोकै छै, एके बेर छटपटा दै छै। पहिल कथा, एहि संग्रहक पहिल कथा छनि मूल, जे पति पत्नीक संबंधक बीचक कथा छै। वास्तविकता इएह छै, स्त्री के बहुत रास रूप छै, सब आदरणीय रूप छै, सबसँ प्रमुख रूप कहल जाइ छै, सबसँ बेसी आदरणीय रूप कहल जाइ छै, सबसँ बेसी ममतापूर्ण रूप कहल जाइ छै माइक। माइक रूपक बाद, माइक बाद जो कोनो केओ होइ छै, कोनो स्त्री होइ छै जीवन में, ओ होइ छै पत्नी, जे सब बुझै छै, हम नहि कहि रहल छी, सब के बुझि रहल छै, होइ छै पत्नी। ई मूल कथा मे ओहि चीज के देखायल गेलैए जे सब दिन पति पत्नी के बीच झंझट होइ छै, झगड़ा होइ छै, उपराग होइ छै, अड़ोसी पड़ोसी परेशान अछि और आनंदो लऽ रहल अछि, अगिला झगड़ाके सेहो प्रतीक्षा करै छै। किन्तु ओहि समय मे एकटा भूकंप अबै छै, जाहिमे भूकंप मे देखै छै जे भागीरथ जी जे ओहि कथाक नायक छथि अपन पत्नी के पजियौने सीढ़ी उतरि रहल छथि। लोक कहै, लोक के आश्चर्य लगै छै, कहै छथिन, कहै छथिन ई जे जे किछु छै से ई छै तखने ने। पत्नी मूल मूल रूपसँ, मूल रूपसँ अपने ई कहै छियै जे जे ई जे कथा संग्रह छनि डॉक्टर सत्येंद्र कुमार झा के, से एकटा कथाक उपविधासँ एकटा स्वतंत्र विधाक जे यात्रा रहलै लघु कथा के, से ताहि यात्रा मे एकटा सहयोगी भूमिका जे से अपन दऽ रहल है। एकदम एकटा एकटा बहुत नीक बाट, प्रशस्त बाट, बाट के एकटा प्रशस्त केलनि हन। अद्भुत अद्भुत, बहुत बहुत धन्यवाद, धन्यवाद सर। कनि समयक जे हमरा सभक कनि अभाव है ताहि के देखैत, लेकिन हाँ जी दू बात सिर्फ सत्येंद्र जी के सर बात भेलनि, दूटा अधला बात कहै छियनि। हाँ, जे दूटा एहिमे जे लागल, एकटा ई दोष छै, प्रिंटिंग दोष छै, जे पृष्ठ संख्या छै जे हिनकर कंटेंट में छै से पृष्ठ संख्या पर ओ रचना छै नहि, ओ भिन्न भऽ गेल छै। दोसर, हम भाषा के विद्यार्थी जे शुरुए में कहलहुँ, कथाक भाषाक प्रसंग हम नहि गप करै छी, भाषाक व्याकरणक गप कऽ रहल छी, जाहिमे कतौ कतौ चाउरक आंकर जकाँ कट दऽ लागल है दाँत तर में, ताहि पर कने हिनका एहि मैथिली के प्रोफेसर छथि, ई करैत हेता, कतौसँ कोनो पिछड़ि गेल हेता, ताहि पर ध्यान देथिन। आ एकटा लघु कथा में एकटा बात होइ छै जे अहाँ कहलहुँ जे मितव्ययता हेबाक चाही शब्दक, से एकटा कथा में ई बेसी शब्दक खर्च कऽ देने छथिन, दू पाँति नहि रहितै। ओ कथा छै प्रेत पिशाच, जाहिमे एकटा गप नहि कहने छथिन, ओहो एकटा बहुत विशेषता छै जे ओ जकरा लऽ कऽ जकरा भूत प्रेत के भूत पिशाच के डर छै, ओ पुरुष छै कि स्त्री छै तकर चर्चा कतहु नहि केने छथिन, लेकिन ओ कथा कहि दै छै ओ की छियै। लेकिन ओहिमे ई जे रिक्शा से जाइए, ट्रेन से जाइए, ई सब ई चीज खर्चा केनाइ हमरा जनैत उचित नहि, अनुचित छनि। आगू बढ़ल जाय। धन्यवाद। धन्यवाद, धन्यवाद भाई। देखियौ ई सब जे छै से इएह छै महत्व एहि तरहक आयोजन के। डॉक्टर सत्येंद्र कुमार झा एकटा यात्रा पर चलल छथि, एकटा साहित्यिक यात्रा पर चलल छथि। बाट में जतऽ ततऽ जे छै से बिया बाउग कऽ रहल छथि, गाछ वृक्ष रोपि रहल छथि, एहिमे से किछु कविता के गाछ रोपेलनि, किछु लघुकथा के रोपेलनि। आगू निश्चित रूप से आनो आन विधा हिनक सबके आयत। आ हमरा विश्वास है जे अपने जे सब हुनका सुझाव देलियनि है तकरा ई अवश्य नोट कऽ के रखता आर आगू जे छै से हिनकर उत्तरोत्तर प्रगति में ई सब जे छै से काज देतनि। तऽ बहुत धन्यवाद डॉक्टर प्रेमचंद पंकज जी। भाई अनमोल जी, अहाँ लग हम अबै छी आब। आर एहि एहि जे हमर सभक चर्चा जे एखन भऽ रहल अइ ताहिमे अपने गुरुदेव डॉक्टर केशकर ठाकुर फेसबुक पर लिखै छथि जे मैथिली लोककथाक सिद्धांत आ विवेचन पर अनमोल जी PhD छनि। निश्चित रूपसँ हमसब सब जनै छी जे अहाँके एकटा दखल अइ खास कऽ कऽ लघुकथा पर। तऽ एकर जे सैद्धांतिक पक्ष छै ताहिमे यदि ताहि पर यदि हमसब आबी, प्रेमचंद जी कहलखिन जे हँ ई पोथी जे छै से एकरा एकटा भिन्न विधाक रूपमे स्थापित करऽ मे अपन योगदान दऽ रहल छै। पोथी के पोथी हम अहाँ से जानऽ चाहब ई जे सैद्धांतिक पक्ष छै कथा के लघुकथा सँ भिन्न करै छै से की से यदि कनि कमे में समय हमरा सबके बेसी नहि है, कम शब्द में, लेकिन जे हमरा सब सनक लोक छै जिनका ई सब बात बुझबाक क्षमता बेसी छै जे कथा में लघुकथा में से अंतर होइ छै से की होइ छै आ से अंतर की अहाँ पोथी में देख पाबि रहल छी। हाँ, हम आदरणीय पंकज भाईजी के बात से सहमत छी जे ओ अंतर जे हेबाक चाही से हिनकर एहि पोथी में पूरा स्पष्ट परिलक्षित भऽ रहल है जे ई ठोस लघुकथा के जे एकटा रूप हेबाक चाही ताहि पर ई पूरा उतरि रहल छनि। ई ओकरा ओहिसँ पूरा अलग कऽ रहल छै जे ई कथा से एकदम एकटा ठोस विधा के रूप में, ई स्थापित विधा के रूप में एकरा दऽ रहल छथिन। ई हमर जी सबलता भेल, हमरा सभक लघु कथाके पक्षके मजबूत करै छथि। आ हूँ बहुत मतलब ओकर जे शीर्षक जे हेबाक चाही तदनुसार ओहिमे मेटेरियल छै कि नहि सेहो अहाँ देख सकै छी। हम उदाहरण देने राजा पान भंडार, एहन बहुत छनि बात छनि विचार छनि। तहन एकटा बात हूँ छै जे कएटा लघु कथामे जे पंकज जी कहलखिन हेँ जे एहि तरहक बात छनि, से सब तऽ होइत रहै छै। 51 गो हमटा लघु कथा लिखबै आ 51 मे हम बाजी मारि देबै से बात तऽ नहि छै। तऽ तहन 51 मे यदि 40टा भऽ गेलै, 50टा भऽ गेलै, 45टा भऽ गेलै, तऽ ओकरा तऽ मानिए सकै छियै टॉपर मे। तऽ तऽ हम भाय हम पंकज जी कनि के भाय एक से एक रति अहाँके रोकै छी, जे हँ हम हँ जानऽ चाहै छी, हमरा ई आंतरिक इच्छा अइ जनबाक जे अगला हँ पोथी हँ जे डॉक्टर सत्येंद्र कुमार झा लिखता लघुकथा, जी तऽ ताहिमे जी जी अहाँ एहन कोन चीज देखऽ चाहबनि जे एहि संग्रह मे अहाँके नहि भेटल हो? ओहिमे छनि, हम ई चाहबनि जे जेना एहि परिदृश्यमे, लॉकडाउन के परिदृश्यमे बहुत तरहक संवेदना वाला बात सब जे छै से हूँ एलै हँ। लोक घरमे बैसल सेहो, ऑफिसमे जकर छथि सेहो, जे नहि छथि सेहो, मतलब जे बड़का से बड़का छथि, छोट से छोट छथि, सब जो भुक्तभोगी भेला हँ, से सब बात एतै तऽ एहिसँ हमर लघुकथा विधा बेसी मजबूत हैत जे नहि हिनको सबके नजरि ओहिपर छनि, बात छनि, विचार छनि। तऽ हम चाहबनि जे लॉकडाउन, हमर तऽ लॉकडाउन पर एकटा पोथी आबि रहल अइ, आयत एक दू पोथीके बाद, तऽ हम चाहबनि जे ओ पूरा पोथिए नहि आनत, लेकिन एहिसँ सम्बन्धित जे चीज रहै, बात रहै, विचार रहै, से बेसी से बेसी मात्रामे देथिन, तऽ हमरा सबके बुझल जाय जे ई सब समयके अनुसार चलि रहल छथि, बात छथि, विचार छथि। तऽ हम सत्येन्द्र जी के कहबनि जे ओ लघुकथा सब एहिमे देथिन बेसी से बेसी। बहुत बढ़िया, बहुत बहुत धन्यवाद जी भाई। अहाँ बातो बहुत महत्वपूर्ण कहलहुँ आ समयो जे छै से अपन ओकर जे सीमा के जे छै से अनुपालन केलहुँ, ताहि लेल अतिरिक्त रूप से जे हम अहाँके धन्यवाद देब। आर नहि नहि, कोनो बात आगू नहि, बढ़ब, कोनो बात आगू बढ़ब श्रीमती मेनका मल्लिक दिस, जे अहाँ से दीदी हम ई जानऽ चाहै छी जे कथाक पोथी होय, कविता होय, जे होय, जहन हम कोनो तरहक साहित्य पढ़ै छी तऽ ओहिमे हम किछु विशिष्टता तकै छी जे हम जे ई पोथी पढ़ी तऽ किया पढ़ी। तऽ हमर बहुत रास दर्शक लोकनि छथि, ई चर्चा सुनि रहल छथि, आगुओ सुनता, एकर रिकॉर्डिंग सब जखन देखता तऽ हुनका सबके मोनमे ई प्रश्न जरूर एतनि जे ठीक छै पोथी तऽ भेलै, बढ़िआँ पोथी भेलै, लेकिन एहिमे एहन कोन विशिष्टता छै जाहि लेल 100 टका खर्च कऽ कऽ ई पोथी कीन कऽ हम पढ़ी। तऽ अपने से हम कनि जानऽ चाहब एकर विशिष्टताक माध्यम। हम जे कहऽ चाहब, आवाज नहि आबि रहल छै? आबि रहल अइ, आबि रहल अइ, कहियौ, अपने कहियौ। लघु कथा विधा जे छै अपने आप मे से एकटा स्थापित विधा अछि, आ कोनो बात के जे छै से अहाँके जो हृदय में जे प्रहार करए से ओ लोकके मानस पटल पर जे झकझोरए से बात जे छै से ई लघु कथा में आबै छै। लघु कथा लेखक के बोल्ड रहऽ पड़ै छै, कम शब्द में, बोल्ड माने पहिरावा उड़ावा से ओ बोल्ड नहि, मतलब ओकरा जे छै शब्द चयन जे छै से बहुत कम शब्द में बहुत बात कहबाक रहै छै। तऽ लघु कथा जे छै से अपने आप में एकटा स्थापित विधा छै, आ बहुत दिन से लिखै ले हमर पूर्वज सब लिखैत एलनि हँ, आ समग्रता में लिखलनि हँ। तकर बाद जे छै प्राय लघु कथा जे छै लिखै ले तऽ बहुत, मुदा जे संकलन के रूप में नहि एने छिटपुट छिटपुट पत्र पत्रिका सब में छपैत रहलै, चर्चा भेलै, तऽ लोक सब से पोथी के रूप में नहि एने ओतेक मतलब नहि चर्चा में रहलनि। जेना अखन हमरा मोन पड़ै छै एम मणिकांत, ओ खूब लिखै छलाह, ओ खूब लिखै छलाह लघु कथा। आ हमरा हम साहित्यिक परिवार अछि तऽ हमरा ओहिठाम आबै छलै मिथिला मिहिर नाम के पत्रिका, ओहिमे ओ छपै छलखिन हँ। तऽ अखन एहि पैनल में छथि डॉक्टर अनमोल झा, ओहो लघु कथा विधा में अपना के समर्पित केने छथि। तऽ हमरा ई सब देखैत हमरा जे छै से ई लघु कथा विधा जे छै अपने आप में एकटा सशक्त विधा छै, स्थापित विधा छै। आ हमरा शहादत हसन मंटो के लघु कथा मोन पड़ै छै। हिनक लघु कथा पढ़लाक बाद एकटा हुनक लघु कथा छनि से दादा, दादा देश विभाजन के समय में मारा गया। पिता रामनवमी और ईद के अवसर पर आयोजित दंगे में मारा गया। बेटा वोट देने बूथ तक गया था और वहां से गायब है। मतलब लघु कथा की छै, लघु कथा के सुनला के बाद अहाँके जो जेना कोनो डब्बा के ढक्कन लगबै छी तऽ खप सन बैस जाइ छै, तेना जो हृदय में से खप सन बैस जाय से थिक लघु कथा। तऽ हिनक जे कथा में जे छै ने, हिनक जे कहबाक ढंग छनि से बात जे छै एकटा हृदय में कचोट उठै छै। आजुक जे समय छै, आजुक समय में बहुत ही खगता छै एहि टाइप के लघु कथा के। तऽ हमरा लगैया कि से बहुत महत्वपूर्ण महत्वपूर्ण विधा छै और लघु कथा आजुक समय के खगता सेहो छै। ताहिमे हम लेखक के फेरसँ बधाई दै छियनि, से बहुत मजबूती के संग एहि यात्रा में ई निकलल छथि। हिनका हम बहुत बहुत धन्यवाद दै छी। जी, तऽ समग्र रूपसँ अहाँ ई कहऽ चाहि रहल छी जे ई एकटा एहन लघुकथा संग्रह अइ जे हमरा सबके पढ़बाक चाही, आ ई जे छै से ई पढ़लासँ हमरा ओ सब बात भेटत जे एकटा लघुकथासँ हम अपेक्षा रखै छी। जी जी जी, बहुत बढ़िया दीदी, बहुत धन्यवाद अहाँके। आर ज्ञानवर्धन कंठ जी फेसबुक पर लिखै छथि जे अजीत भाई किछु कहऽ चाहै छथि, संकेत केला अछि, अवसर देल जाय। तऽ ई ई हम कनि जानि बुझि कऽ हुनका कनि अलग कऽ कऽ रखलहुँ कनि काल तक। हम चाहै छलहुँ हेँ जे हमर एहि चक्रक जे समापन छै से भाई अजीत जी करथि अपन वक्तव्यसँ। तऽ भाई अहाँ लग अबै छी, हमर एकटा विशेष प्रश्न हम बचा कऽ रखने छलहुँ अहाँ लए, जे हमर सब वक्ता लोकनि आ अहाँ अपने सेहो कहलियै जे एकटा तत्व जे लोककथा के होइ छै जे सुल्फा जेना गड़ै छै, से अहाँ कहलियै, पंकज जी कहलखिन जे ओ पिन जेना गड़ै छै, मेनका दीदी कहलखिन काँट जेना जेना भुकाइ छै। मने मोट मोट कहबाक बात जे जकरा हमसब कहै छियै देखन में छोटन लगे बात करे गंभीर, तऽ से एकटा एकर तत्व भेल। एकर अतिरिक्त जेनाकि हमरा बुझायल जे लघुकथा के एकटा आर विशेषता ई छै जे ई कतौ ने कतौ एकटा कविता आ कथा के बीच के एकटा विधा छै। आर जेनाकि कथा में जे एकटा वितान रहै छै, एकटा जे एक्सपेंस रहै छै, से लघुकथा में नहि रहतै। मुदा जे जाहि तरहसँ कविता रीड बिटवीन the lines वाला बात के आकांक्षा रखै छै, तहिना जे छै से लघुकथा में ओकर आवश्यकता छै। बिंबक प्रयोजन सेहो एहिमे अबै छै। तऽ कुल मिला कऽ एहिमे अनेक तरहक तत्व छै। एहि तरहक एकटा प्रश्न हम भाई पंकज जी से सेहो केने रहियनि, अपने लग ओकरे जे छै से एकटा अगला पड़ाव के रूप में हम अबै छी जे जे हमर नव लेखक सब हेता जे लघुकथा लिखबाक जिनका इच्छा हेतनि, तिनका सबके एकटा लघुकथा लिखक बेर में एहिमे सँ कोन कोन तत्व के ध्यान में राखब आवश्यक है, आ से तत्व सब कि हमरा सबके जँ अहाँ सुनितहुँ के 51 टा कथा में भेटैया आखिर। ई सवाल तऽ तेहन छै जे ई एखन तत्काल तऽ ओहन तरहसँ नहि कहि सकै छी, लेकिन जे हमरा जे जतऽ तक अहाँके प्रश्न लग हम पहुँचैके कोशिश करै छी, लहका खलायब आओर बंसी पाथब दुनू दू तरहक छै। बंसीमे हमसब की करै छियै, पोखरिमे पंकज जनैत हेता, पाथि देलहुँ आ जखन तरेला डूबतै, खोटी हेतै तऽ साकांक्ष भेलहुँ जे आब माछ आबि गेलैए, आओर जखन तरेला पूरा पूरी डूबऽ लगतै, नीचा मुँहे जाय लगतै, तखन छिपैके होइ छै। लहका जे होइ छै से ओ ठाढ़े ठाढ़ छै आ बंसी के एना एना हिलबऽ पड़ै छै, आओर ई ध्यान राखऽ पड़ै छै जे ई मने दिमाग मे जे आब ई माछ से एकरा से एकदम टाइमिंग पर धए लेने हेतै, ठीक तही समय मे छिपै छियै। तऽ दुनू प्रक्रिया मे माछे मारब थिक। बंसी जखन पूरा डूबि जाइ छै पोखरि मे तरेला, तखन छिपब, और एकटा ठाढ़े ठाढ़ लहका खलायब, ई दुनू माछे मारब छियै। लेकिन दुनू के जे तौर तरीका छै और सोच के स्तर पर जो माछ मारऽ वाला के छै, टाइमिंग के जे महत्व छै से टाइमिंग सएह छै। लघु कथा के संदर्भ में इएह छै जे ई लहका खलायब थिक, एकदम ओकर टाइमिंग के ध्यान राखऽ पड़तै। एक तऽ पात्र कम रहै छै, परिवेश के बहुत ज्यादा कऽ सकै छी। तकर बाद कोन समय मे कोन बिन्दु पर कथा के खत्म करी, इएह समझदारी से मेन चीज छै। और तकर बाद ओकरा आरोपित कोना करी, कतऽ लए जाके खसा। 4 लाइन के 5 लाइन के करीब हिनकर एकटा कथा छै, लघु कथा कौआ। आ ओहिमे की छै, बड़ी विलक्षण छै। देखियौ ओहिमे तऽ पहिले छै जे रिंगटोन के मामला छै। कथाकार कतौ कोनो चीज के स्पष्ट नहि केने छथिन, खाली पाठक लग ओ सबटा चीज छै जे मोबाइल मे हमसब रिंगटोन कोयली वाला रखै छी, लेकिन से कौआ वाला रिंगटोन आबि गेलैया, अर्थात रिंगटोन धरि कौआ आबि गेलैया। एक बात। दोसर बात, ओ कौआ जे अबै छै तऽ एकर मतलब होइ छै जे कोनो शगुन लए के आयल, पाहुन अबै के संकेत लए के आयल। पत्नी साकांक्ष होइ छथिन जे हुन पति के अबै के बेर छै, ओ एतऽ एबे करता। पति यद्यपि पाहुन नहि छथिन, रेगुलर हुनका ऑफिस से आना छनि, एहि संदर्भ में कौआ के ओतऽ संकेत नहि छै। लेकिन कौआ वाला जे मोबाइल बजलैया, अंगना में कौआ नहि छै, मोबाइल के घंटी बजलैया, मोबाइल में कौआ काँव काँव करै छै। पत्नी फोन उठबै छथिन और पति कहै छथिन जे हम से कने लेट आयब, 8 बजे के बाद आयब। और पति फोन राखि के अपन कार्यालय के कोनो महिला के संगे से निकलि जाइ छथिन हुनका वासा पर, हुनका संगे करै लए। एहिमे कतौ विवाहेतर संबंध के कोनो चर्च नहि छै, लेकिन विवाहेतर संबंध पर ई मामला छै। कौआ के रिंगटोन छै, पत्नी के फोन उठायब छै, पति के कहब छै जे हम लेट आयब, और पति जे छै से चलि जाइ छै अपन महिला सहकर्मी के संगे। एतनीटा बात छै, शीर्षक छै कौआ, और ओ विवाहेतर प्रसंग के संबंध के पूरा तार तार कए के भंडाफोड़ कऽ दै छै। ई टाइमिंग के मामला छै। एकटा कथा छनि हिनकर वंश क्रम, ओ संवाद में छै। ओ संवाद में छै जे दूटा दोस्त अपना सब बात करै छै, दूटा भैयारी छै या दूटा मित्र छै, आपस में बात करै छै। रे ओ अपन मालिक जे मरि जेतै तऽ तकर बाद मालिक के हेतै, तऽ ओकर बेटा, आ ओ जे मरि जेतै तऽ तहन के हेतै, तऽ ओकर बेटा। तऽ अपना सब की, अपना सब अहिना रहबै की? तऽ ओ कहै छै जे अपना सबके बाबा से जे केने रहितै तहन कोन बात छलैया, अपना सबके बाबा कोनो कर्मक नहि छल। आब एतऽ देखियौ कतऽ चलि गेलै ई बात। कतौ राजनीति के चर्चा नहि छै, कतौ परिवारवाद के चर्चा नहि छै, राजनीति में वंशवाद के चर्चा नहि छै। एकटा मित्र आपस में दूटा मित्र या भैयारी बात कऽ रहलै जे ई मालिक मरि जेतै तऽ के मालिक हेतै, तऽ ओकर बेटा, ओ मरि जेतै तऽ के, तऽ ओकर बेटा। और पूरा कहानी उठा के चलि गेलै भारतीय संसद तक, विधानमंडल तक, पूरा राजनीतिक परिदृश्य पर। और जखन की चर्चा नहि छै, ओकर चर्चा नहि छै। कहानी नौकर मजूर के छै, मालिक के छै, आ कहानी चलि गेलै ओतऽ। तहिना जकर चर्चा केने रहथि अहाँके पंकज भाई मूल कथा पर, जे पहिलुक कथा छियै प्राय, जे ओ भागीरथ जे छै से दुनू भरि दिन अपन घरवाली बर में झगड़ा होइ छै, पति पत्नी में हरदम झगड़ा होइ छै। लेकिन जखन की होइ छै जे भूकंप अबै छै तऽ ओ पहिले पत्नी के निकालि के भगै छै, आ तहन लोक चौल करै छै, हौ सब दिन जे छै से तते झगड़ा करै छलै जे ई मने अगल बगल में एकदम जे छै से लोक के अशांति रहै छलैया, आइ तऽ पहिले बहुए के लए के निकलल है। तहन ओ कहै छै बहुत मारुख बात, जें ई तें ने भागीरथ हौ, जें ई तें ने हम हौ। ई कतऽ जाके कथा छोड़ि देलखिन हेँ, ई टाइमिंग के मामला छै। और तकर जे छै से विलक्षण पकड़, समझदारी, अनुभव से ई हिनकर कथा मे हमरा देखबा मे अबैया। आब एतय से हम पहुँचै छी जे प्रश्न अछि जे अपने कहलियै जे नया लोकके, तऽ एहिमे ई तऽ कोनो ई तऽ नहि छियै जे एकर कोनो ट्रेनिंग होइ छै या कोनो हिनकर एकटा कथो छनि ट्रेनिंग सेंटर, ओहि ट्रेनिंग मे की होइ छै जे ट्रेनिंग के बात नहि भाई, कनि क्षमा चाहै छी कनि हम रोकलहुँ। ट्रेनिंग तऽ निश्चिते नहि छै सब चीज के, लेकिन तहन नव लोक के ई बुझब सेहो आवश्यक छै जे हम यदि एहि लघुकथा आ लघुकथा दिस लोक के आकर्षण बढ़लै, कारण जे समय कम लगै छै, संसाधन कम लगै छै, तऽ ई सब जे छै से एकटा छै। लेकिन हमर जे हम लिखलहुँ से लघुकथा भेल कि नहि भेल, ई बुझबाक लेल जे तत्व सबके आवश्यकता छै से तऽ मने हमरा सबके जानब आवश्यक है, तखने हम ओ काज कऽ सकब नीकसँ। तऽ ताहि सन्दर्भमे ई प्रश्न अइ अहाँसँ जे की की सब अहाँ देखऽ चाहै छी एहिमे। आब भेल कि नहि भेल तऽ ई तऽ ओ भीतर के जे अपन जे रचनाकार छै, भीतर मे बैसल जे समीक्षक छै, अहाँके भी सभक भीतर मे एकटा समीक्षक होइ छै, आलोचक होइ छै, ओहे अहाँके कहि देत जे ई भेलै आ कि नहि भेलै। आ तकर बाद भेलै जे फेर जे सीनियर सब छथिन ततऽ जेनाइ, सम्पादक लग जेनाइ, ओ रचना पठेनाइ आइ काल्हि आसान छै, ओहिपर बात होइ छै, घमर्थन होइ छै। रोल मॉडल लघु कथा संग्रह सब या पत्र पत्रिका मे जे रचना सब छै तकरा से देखऽ पड़ै छै। तऽ ई एकटा प्रोसेस छै। ई बात सही छै जे लघु कथा से बेसी लिखल जाय लगलैया, से ई बात सत्य छै, लेकिन इहो बात सत्य छै जे बहुत चीज जे छै से लघु कथा नहि होइ छै। जेना कविता एखन सर्वाधिक परिमाण मे लिखल जा रहलैया, मुदा अहूँ सहमत हैब जे सबटा कविता नहि होइ छै। लेकिन जे लिखलखिन आ जिनकर कविता नहि भेल छै तऽ ओ तऽ नहि मानै लए तैयार छथिन जे हमर ई कविता नहि भेल, ओ तऽ मानै छथिन जे हमर कविता भेल। लेकिन हम जे सीनियर लोक छथिन या जे अधीनस्थ लोक छथिन तऽ ओकर फलाफल पर जे चिंतन मनन करै छथिन तखन निर्देश दै छथिन। तऽ जे कविता मे जे प्रोसेस लागू होइ छै, जे कथा मे लागू होइ छै, वएह लघु कथा के प्रोसेस छियै। अपना आपके माँजब, तरासब, निखारब, टाइमिंग के ध्यान में राखब, शब्द राखब, समझ समय के समझदारी राखब। ट्रेनिंग सेंटर सब में एकटा अफसर गेलैए ट्रेनिंग लै लए बेटा, आ ओतऽ से जे छै से एकदम संकल्प के संगे जे देश बदल देंगे, दुनिया बदल देंगे, एकदम हम जे छै समाज में घुसखोरी खत्म कऽ देबै, जहिया डिपार्टमेंट में पदभार लेबै तऽ ओतऽ एकदम नीट एंड क्लीन कऽ देबै, सबटा आबै छै। जहन ट्रेनिंग में जाइ छै तऽ कहै छै हौ ई सब चीज बेकार चीज छै, लोक नौकरी करत, कुर्सी बचायत, आमदनी करत, पाइ कमायत, आ कि एते देश जहिना चलै छै, दुनिया जहिना चलै छै तहिना चलतै, हमरा किछु जे छै से उपार्जन करक अछि, यानी बदलि जाइ छै। पिता रहै छथिन सत्यनिष्ठ, जहन हुनका पता चलै छनि तहन ओ कहै छथिन अंतिमे मे, मने ओ कहै नहि छथिन, हुनका मनोभाव के ई व्यक्त केलखिन हेँ जे हम ट्रेनिंग सेंटर पठेने रहियै आ कि जेल, से कहि नहि। अब ई चीज जे छै ने से ई चीज छोट छोट चीज के पकड़ब से ई पकड़ै छथिन। हमरा मने अद्भुत लगैया जे ई केना कए के ई समाज के अगल बगल के चीज सबके से पकड़ के एकदम महीन तरीका से रखै छथिन। तऽ आब जे ट्रेनिंग त्रेनिंग के जे मामला छै से तऽ आब हम सब पहिले भौजी लिखै छलखिन, मेनका भौजी लघु कथा लिखै छलखिन, बहुत नीक लगै छलै, आ एखन नहि लिखै छथिन भैया। तऽ मने प्रदीप भैया तऽ ओकर तऽ मानि लिअ जे आद्य पुरुष मे से छथिन, लेकिन एम्हर जे छै से ओ कथा उपन्यास मे केंद्रित भऽ गेलखिन। तऽ सीनियर सब जे जेना जेना लघु कथा संग्रह लिखब बंद केलखिन, ओहिमे हमहूँ छी, जेना बंद केलखिन तऽ ओ जे नया लोक छै ने तकरा लग ई मैसेज चलि गेलै जे लघु कथा लिखला से लेखक नहि होइ छै, लघु कथा क्षेपक में साइड में साइड बिजनेस भेल, साइड जॉब भेल, प्रदीप भैया से मने लघु कथा नहि, कथा लिख के बड़का लेखक होइ छथिन। विभूति आनंद जी से लघु कथा लिख के नहि, कथा कविता लिख के बड़का लेखक होइ छथिन। ई जे संदेश जा रहलैए प्रकारांतर से, तऽ तकरा लेल जे छै से सीनियर सबके से बीच बीच में से आबक चाही, वरिष्ठ लोकनि के, और ओ बतेबाक चाही जे हम छोड़लियै नहि, हम छियै एतऽ। एहि बीच में अनमोल जी के से एकटा विशेषांक निकालला अपन संपादन में कर्णामृत के लघु कथा विशेषांक, पहिलुक विशेषांक रहे ओहि रूप में झमटगर। तऽ ई सब काज जखन हेतै, विशेषांक सब एतै, लघु कथा जकर छपतै तकर 5-7 टा एक संगे छपतै, ओकरा ओ हाशिया पर नहि छापल जेतै, तऽ एहि सबसे नया लोक के लगतै जे कि जे नहि, लघु कथा एकटा मुख्य विधा छियै, प्रमुख विधा छियै। जेना हमरा लग एखन कहै छी जे हमरा लग 700 किताब छपलहुँ आ 7-8 टा कि 10 टा लघु कथा संग्रह अछि, तऽ परिमाण तऽ आंकल जा सकै छै जे लघु कथा एखन लिखल तऽ खूब जा रहलैए, पुस्तक रूपमे नहि आबि रहलैए। तऽ से स्वयं दिशा पत्रिका निकालै छलाह है पंकज भाई और फोल्डर, और ओहिमे लघु कथा छपैत रहै। हमरो लघु कथा प्रायः छपल अछि, आ ओ बाद में से नहि, 94-95 के समय के बात कहि रहल छी, तब अबैत रहे लेकिन ओ नहि भऽ सकलै। तऽ नया लेखक के की करक चाही नहि करक चाही ताहि पर हमहूँ एकदम ठीक ठीक नहि छी, लेकिन ई जरूर बुझै छियै जे जेना कविता में कथा के जे प्रोसेसिंग छै, रचनाकार के जे भीतर के निर्माण के प्रक्रिया छै, लगभग वएह प्रक्रिया छै लघु कथा के संदर्भ में। केवल ई ध्यान जरूर राखक छै जे लघु कथा और कथा में एकटा अंतर जे मेजर अंतर छै, पैघ अंतर छै, जे लघु कथा एस्टेब्लिश भऽ गेलै, लघु कथा एस्टेब्लिशमेंट एखन भेबे केलैए, तऽ ओकरा कने और कने सहजोर के जरूरत छै। तऽ लघु कथा तऽ कविता तऽ एस्टेब्लिश छै, लेकिन जेना क्षणिका एखन एस्टेब्लिश नहि छै, चरिपतिया एस्टेब्लिश नहि छै, तऽ लघु कथा लेकिन ओहिसँ आगू के यात्रा तय कऽ लेने छै, ओ एस्टेब्लिशमेंट लऽ लेलकैए, लेकिन ओ सघन नहि भेलैए, ओ एखन मजबूत नहि भेलैए। ताहि पर से ऊपर से नाना प्रकार के चीज सब एखन मैथिली साहित्य में सेहो शुरू भऽ गेलैए, तऽ ओ एकटा ओकर चर्चा एखन तत्काल हम नहि करऽ चाहब, लेकिन ओ एकटा से भेलैए, लेकिन ओहिसँ कोनो फर्क नहि पड़ै छै। लघु कथा अपन सही जगह पर सही दिशा में जा रहलैए, और ओहिमे से सत्येंद्र कुमार झा जी से एकटा महत्वपूर्ण और निर्णायक भूमिका में छथि। ई संग्रह हमरा मने सब तरहे नीक लागल है, सब तरहे। अब एकर निगेटिव पक्ष जे कहब तऽ हमरा निगेटिव पक्ष में एहिमे किछु हमरा कहक नहि यऽ। एकटा कथा शायद छै जे ओहिमे होइ छै कि जे दलित समाज के से मामला छियै, जाहिमे साउस पुतोह के बात भऽ रहल छै, और ओहिमे से भाषा जे छियै से एम्हर के भाषा छियै, सवर्ण में जेना अपना सब बजै छियै। और अगर यह कथा अगर दिल्ली विभूति आनंद जी लिखतथिन या अन्य लेखक लिखतथिन तऽ ओहिमे ओहि वर्गक भाषा के ओ अनितथिन, लेकिन एतऽ थमू, हम निर्णय देबाक स्थिति में नहि छी। हम एखन ई सोचै छी जे की लेखक के जे भाषा छै, हमर जे अजीत आजाद के भाषा छै, सत्येंद्र जी के भाषा छै, कि ओहि भाषा सँ हम जे मने गैर मने से मने हाशिया पर लोक छथि या अन्य जे जाति समाज के लोक छथि जिनकर भाषा से अलग किस्म के छै, तकर बात कि हमरा सभक भाषा में से लेखक के भाषा में अभिव्यक्त भऽ सकै छै आ कि नहि भऽ सकै छै, आ कि हमरा वएह भाषा आनब जरूरी छै। बलू कहली ग, तऽ हम बलू कहली आ ग ई आनब हमरा लेल की जरूरी छै, कि हम एकरा अहू रूप में कहि सकै छियै, अहाँ कहलहुँ, अहाँ कहलहुँ। तऽ हम कविता में ई प्रयोग केलहुँ अछि। जखन हम ओहि वंचित समाज के से बात अनै छी कविता मे, तऽ हम अपन अजीत आजाद के वएह भाषा रखै छी जे भाषा मे हम अपन अन्य रचना करै छी। तऽ से अन्य लोक हिनका एहि पर पकड़ि सकै छनि जे ओहि ओहि परिवेश के भाषा नहि छियै, ओहि समाज के ओ भाषा नहि छियै, ओतुका मैथिली के कने दोसर तरीका से लिखक चाही चलैया, तऽ से कहि सकै छनि। मुदा हम से एखन से कहबाक स्थिति मे नहि छी। हम ई जानै छी, मने हम ई एक्सपेरिमेंट अनुभव करऽ चाहै छी जे एकर फलाफल की हुअ जा रहल छै, कियाकि कविता मे हम सेहो ई चीज कऽ रहल छी। तऽ ई एकटा हमरा एखन ई चाहै छी जे सत्येंद्र जी जे ई प्रयोग केलनि अछि, एकर परिणाम की हेतै, केहन भऽ रहल छै, से किछु दिन वेट कयल जाय, नहि तऽ फेर जतऽ से हमसब जे सिंगर सब जे रास्ता हमरा एखन जे एकटा कमजोर पक्ष पूर्ण नजरिया से तऽ से ई लागल है, लेकिन वएह कमजोर पक्ष नवका नजरिया से हमरा से नहि लगैया। बहुत बैलेंस कऽ कऽ जे छै से एकटा तोलि कऽ अहाँ अपन बात रखलियै भाई। ठीके बात छै, ई एकटा एहन विषय छै जाहि पर एकटा पृथक विमर्श के प्रयोजन भऽ सकैया, जे लेखक अपन भाषा मे लिखैत आ कि अपन पात्रक भाषा लऽ कऽ लिखैत, एहि पर जे छै से बृहत जे छै से विमर्शक प्रयोजन छै, से हेतै। नीक बात छै जे एहि कार्यक्रमक मादे जे छै से एकटा नीक बात भेल जे एतयसँ एहि तरहक एकटा विमर्शक जे छै से बिया हमसब छिटलहुँ, अहाँ छिटलहुँ भाई, तऽ एहि पर आर बात होइ। लेकिन मूल रूपसँ हमरा लगैया जे अहाँके जे एहि चक्रक जे समापन बात रहै से हमर सब जे पैनलिस्ट सब छथि, वक्ता सब छथि, सभक बात एहिमे आबि कऽ बहुत एकदम से स्पष्ट भऽ जाइया जे दू तीन टा बात छै जे हम लोग कथा लिखै छी तऽ ओकर विशिष्टता की छै, जाहिके अन्दरमे अहाँ कहलियै जे ओ जे नहि कहल गेलै तकरा पकड़ब, मने ओ एकटा जे इन बिटवीन the lines दू पाँति के बीच में जे बात नहि लिखल छै से केना ओहि कथा में आबि रहलैया, से एकटा महत्वपूर्ण चीज छै। दोसर बात कहलियै जे टाइमिंग के बात अहाँ के लिए, जे कोन समय पर जाके जे छै से ठीक छै, ओ भोंकेनाइ जरूरी छै, भोंकनाइ जरूरी छै, लेकिन कतऽ जाकऽ भोंकऽ के तकर एकटा टाइमिंग जे छै से महत्वपूर्ण होइ छै। तऽ ई सब जे छै से एकटा विशिष्टता लघु कथा का से सबटा हमरा सबके एहिमे भेटैया। कम शब्द में बहुत पैघ बात गुंजन कहि कऽ गेला, आकार में छोट वितान में पैघ, से सबटा हमसब देख रहल छी अपन एहि लेखकक पोथी में, जँ अहाँ सुनितहुँ में। आर निश्चित रूपसँ जे लेखक हमरा सभक संगे बैसल डॉक्टर सत्येंद्र कुमार झा बड़ी कालसँ बैसल छथि, सुनि रहल छथि सभक बात, आ निश्चित रूपसँ से एहि सबके गुण सेहो रहल छथि। आ हमरा विश्वास है जे हिनकर अगिला जे किताब हेतनि लघुकथा संग्रह, ताहिमे हमरा सबके आर किछु विशेषता देखबामे आयत। मुदा अनेक धन्यवाद दै छियनि हम अपन लेखक के, जे जेनाकि भाई कहलनि जे बहुत बेसी प्रकाशित पोथी नहि आबि रहल है लघुकथा पर, ताहिठाम जे छै से ओ ई पोथी लऽ कऽ अयला। आ हमर जे सीनियर सब छथि ताहूमे हेमनिमे हमरा लगैया डॉक्टर विभूति आनंद के, हालांकि ओ लप्रेक संग्रह के रूप में आयल रहनि, लेकिन छै ओहो लघुए कथा, तऽ से आयल अइ। आनो आन हमर सीनियर लेखक सब निश्चित रूपसँ से हमरा सबके सहयोग करता एहि विधा के आर आगू लऽ जेबाक लेल। आर भाई डॉक्टर सत्येंद्र कुमार झा तऽ छथिए। तऽ अशेष धन्यवाद दऽ रहल छी अहाँ सबके। दोसर चक्र में बहुत रास बात हमसब उठेलहुँ, रखलहुँ, कहलहुँ। आर हमर जे श्रोता सब छथि, जे दर्शक सब छथि, तिनका सबके निश्चित रूपसँ बहुत लाभ भेटतनि एहिसँ। हमरा व्यक्तिगत रूपसँ भेट रहल अछि आ हमर लेखक के तऽ निश्चिते भेट रहल हेतनि। तऽ आब हम अपन अंतिम चरण में पहुँचब, जाहिमे कि हम अपन लेखक से सुनब जे हुनकर की कहब छनि, हुनकर की वक्तव्य छनि, हुनकर केहन की यात्रा रहलनि हेँ, आगू के की विचार सब छनि, की प्लान सब छनि। लेकिन ताहिसँ पहिले एकदम कनि काल लए एकटा अर्धविराम आ फेर हमसब भेट होइ छी लगले। पुनः स्वागत अपने सब गोटे के एहि पोथी परिचर्चा। जँ अहाँ सुनितहुँ एहि पोथी पर ई परिचर्चा भऽ रहल अछि, एकर एकदम अंतिम चरण में हम सब आबि गेल छी। डॉक्टर सत्येंद्र कुमार झा छथि लेखक आ हमरा सभक संग बड़ी काल से बनल छथि। तकनीकी व्यवधान अनेको बेर भेलनि हेँ, आशा करब जे से एखन नहि होइन, मुदा तकरा ध्यान में रखैत हम स्वागत करै छी डॉक्टर सत्येंद्र कुमार झा के जे अपन लेखनक संबंध में ओ अपन बात हमरा सभक संगे जे छै से प्रस्तुत करैत। बहुत बहुत स्वागत भाई डॉक्टर सत्येंद्र कुमार झा जी। सबसे पहिने ई कार्यक्रम के आयोजन आयोजित करबाक लेल भाई अजीत आजाद जी के बहुत बहुत धन्यवाद जे एक दिन फोन केलक कि भाई आब अहाँके पोथी पर चर्चा हेतै। तऽ मोन बहुत प्रसन्न भऽ गेल जे देखू हमरा हम हुनकर चिन्तन मे रहै छियनि, तऽ बड़ा नीक लागल। और नवारंभ के सेहो बहुत बहुत धन्यवाद। मनोज भाई के, पंकज भाई के, मेनका मैडम के, सबके, अहाँ सब तऽ बहुत वरिष्ठ लेखक छी। 2007 में जखन हम आकाशवाणी में छलहुँ तऽ पत्र पत्रिका सबमे लघुकथा लेखन चलै छलै निरंतर। तऽ 1987 में अपने के हिंदी में प्रथम अखिल भारतीय लघुकथा पोस्टर प्रदर्शनी भेल छलै कैथल हरियाणा में, जकर उद्घाटन केने रहथिन देवीलाल। ओहिमे देश के 72 गोट लघुकथाकार के रचना जे छै से मंगायल गेल रहै, आमंत्रित कयल गेल रहै, आ ओकर पोस्टर के रूप में दऽ कऽ ओ जे छै से ओतऽ प्रदर्शनी भेल रहै, जकर कि बाद में बहुत रास अखबार सब, जयपुर तयपुर के अखबार सबमे सेहो ओकर एलै। तऽ ओहिमे हमरा एक दिन चिट्ठी आयल छल, ओहिसँ पहिले छपै छलै हिंदी मे, तऽ चिट्ठी आयल जे अहाँ सेहो भेजू अपन परिचय और अथी लघुकथा और अहूँके पोस्टर बना देल जाय। तऽ ओहिमे हम लघुकथा पठेलियै तऽ ओ 4 पंक्ति के लघुकथा छलै परिणाम। ओकर नहि हम हिंदी में सुना दै छी। अजीत आजाद सर के हम चाहबनि जे कनि ध्यान से तऽ ओहिमे छै कि जे जी ओहि परिणाम रहै, तऽ ओकर रहै कि बाद में तऽ मैथिली रूपांतरित सेहो केलियै जे प्रथम पहिल संग्रह में छै। ओहिमे रहै कि जे पति पति के बॉस ने उसकी असमत से खेलना चाहा, पत्नी ने शिकायत की, परिणाम दोनों में तलाक, कारण था उसका प्रमोशन। बस एतबे छलै। तऽ ई लघुकथा के बड अहाँके जयपुर से एगो अखबार निकलै छलै, ओहिमे ई मने पूरा न्यूज रहै आ ई लघुकथा के स्पेशल बॉक्स में दऽ कऽ ओकरा जे छै से ओहि पर एकटा के लिखने रहतै से तऽ मोन नहि है, लेकिन ओहि पर माने बहुत अहाँके लिखायल रहै लम्बा चौड़ा ओहि पर। बाद में CNN Delhi से अखबार निकललै तहू में। तकर बाद हमरा लागल कि नहि लघुकथा हम लिख सकै छी। ओहिसँ पहिने छपै लेकिन एहि तरह से रिकॉग्नाइज नहि भेल रहै, तऽ हमरा भेल कि जे नहि हम लिख सकै छी। तकर हम लघुकथा धुरझार लिखऽ लगलियै। तकर बाद ओहि समय तक मिथिला मिहिर सबमे देखियै जे लघुकथा जे होइ ने ओ कतहु जगह बचे तऽ ओहिमे दऽ देल जाय, आ ओ लघुकथा हमरा नहि प्रभावित करय, किया तऽ ओहिसँ कनि हास्य जरूर उत्पन्न होइ, व्यंग्य नहि रहै। ओ फीलर जकाँ रेडियो में जेना फीलर होइ छै तऽ फीलर के रूप में ओ काज करै। तें हम मतलब अथी बाल कविता ई सब पठा दियै मिथिला मिहिर में, लेकिन हम लघुकथा मिथिला मिहिर में नहि पठा। तकर बाद धीरे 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 हम कहलियै कि जे लिखबाक तऽ रहै मैथिली में, तऽ धीरे धीरे जे छै से मैथिली में अहाँके लिखलहुँ और ओहो ओकरो अनुवाद केलियै। तकर बाद लघुकथा जे छै से मैथिली में मने जे जाहि मने धारा के लघुकथा हमरा नीक लगैया ओहि धारा के लघुकथा सब लिखए लगलै। ओ धारा के लघुकथा सब पढ़बाक अवसर हमरा भेटल, जाहिमे प्रदीप बिहारी सर के भेटल, ओकर बाद अपने के मधुकर भारद्वाज सेहो नीक, हुनको लघुकथा हमरा बहुत प्रभावित करैया। एकटा विभूति आनंद सर के एकटा रहनि मोबाइल वाला, ओहो जे छै से हमरा नीक लागल रहए। तऽ ओहि तरह के जे छै ने लघुकथा, तऽ हम इएह बुझै छियै जे लघुकथा मात्र हास्य उत्पन्न केलक तऽ लघुकथा नहि भेल, ओहिमे व्यंग्य रहबाक चाही। आ जेना सर कहलथि अजीत आजाद श्रीमान कि ओहिमे जे छै से भेदन शक्ति रहबाक चाही, कतहु ने कतहु ओ छक दऽ लागै, कतहु ने कतहु सुइया जकाँ जेना पंकज भाई कहलथि सुइया जकाँ ओकर बिसबिसी ओहिसँ हुए, तऽ ओहि ओहि आधार पर दोसर जे छै ने से सबसँ पैघ गप छै कि लघुकथा जे छै से कोनो रचना, चाहे लघुकथा होइ, कविता हो, किछु हो, अगर हृदयसँ मस्तिष्क के यात्रा करै छै तऽ ओहिमे कनि विशिष्टता अबै छै, आ जे मस्तिष्कसँ हृदयके यात्रा करै छै ओ कनि कमजोर पड़िए जाइ छै। तऽ हम चाहै छी पहिले ओ चीजके हृदयमे राखी, ओकरा गुनी, ओकरा जे छै से पकबी, तकर बाद ओकरा दिमागमे आनि कऽ तकर बाद ओकर रचना करी। हमर मतलब इएह छै, भऽ सकैए मतलब ई ठीक नहि होइ या उचित होइ। तऽ ओहि तरहके आ लघुकथा लिखैके क्रममे मतलब जे छै से कोनो चीज अगर देखै छियै, कोनो दृश्य परिदृश्य जेकि प्रभावित करैए या आघात पहुँचबैए, तऽ मीठके अनुभव करैए, तीतके अनुभव करबैए, तऽ ओकरा जे छै से तुरन्त नहि, ओकरामे एकटा जे छै ने से एकटा गढ़नाइ जे छै ओ गढ़ै छियै। ओ गढ़ैमे हम कतहु कल्पनाके प्रयोग नहि करै छियै, ओ गढ़ै छियै ओहि ओकरे इर्द गिर्द जाकऽ। तऽ ताहि दुआरे जे छै ने से कतहु ने कतहु एकटा अपना मने एकटा लिखाइ छै जेकि मने अपने सबके प्रशंसाके पात्र बनै छै। आओर अपने सब जे कहलियै यऽ जे ई सब जेनाकि पंकज भाई कहलखिन कि भाषाई रूपसँ कतहु कतहु छै गड़बड़, तऽ ओहि तरहके जे छै ने से ओकरा हम मने अगिला जे लिखबै लघुकथा संग्रह, तऽ ओ जे छै से ओहिमे निश्चित रूपसँ ध्यान रखबै। आ लघुकथा संग्रह के जे छै ने से अजित भाई कहलखिन एखन जे फीलर के रूपमे, ओ तऽ हम ई पोथीके किछु व्यक्तिके देलियनि दरभंगामे, तऽ ओहो हमरा इएह कहलथि जे सत्येंद्र जी लघुकथा नहि लिखू, से कविता कते बढ़िआँ लिखै छी वएह लिखू। से एखन अजित भाई कहलखिन तऽ हमरा ओ हुनकर बात मोन पड़ि गेल से लघुकथा। हम कहलियै किया लघुकथा नहि होइ छै सर, नहि मने छै बढ़िआँ? तऽ नहि नहि से बढ़िआँ तऽ अइ, लेकिन कविते लिखू, लघुकथा अहाँके एस्टेब्लिश नहि करत साहित्यमे। तऽ आब एहि तरहके सबके अपन अपन फराक फराक विचार छनि, लेकिन हम तऽ लघुकथा लिखैत रहलहुँ हेँ आ लिखबे करब आगाँ। आओर कविता चलै छै अपन संगमे, लेकिन लघुकथा तऽ अहाँ सब जे मतलब एते मने अहाँ सबके सुनलहुँ, एते जानकारी हमरा भेल, नव नव जनतब प्राप्त भेल, तऽ एहिसँ जे छै से निश्चित रूपसँ ई हमर जे छै से लघुकथा यात्राके पाथेयके रूपमे काज करत। आ हम आगाँ जे लिखब तऽ निश्चित रूपसँ एहि सब पर ध्यान राखब। अजित भाईके बेर बेर कते बेर धन्यवाद दियनि, मनोज भाई कते बेर धन्यवाद दियनि से नहि फुराइए। धन्यवाद अहाँ सबके। भाई धन्यवाद अहाँके सबसँ पहिने जे हमरा सबके ई मौका भेटल जे अहाँके एहि पोथीक बहाने हमसब एकटा सम्पूर्ण विधा पर गप कऽ सकलहुँ, जाहि पर गप बहुत कम होइत छै। आ ई मौका अहाँ हमरा सभक देलहुँ, कियाकि अहाँके ई पोथी प्रकाशित भेल, एकरा हमरा सब लए अहाँ जे छै से छपेलहुँ, हमरा सब तक पहुँचेलहुँ, तऽ धन्यवाद अहाँके। अंत करबा से पहिले हम अपन जे तीनटा पैनलिस्ट हमर सबके एखन धरि बचल छथि टेक्निकल समस्याक कारणे, तऽ जे हमर तीन गोटे छथि तिनका सबसँ हम कहबनि जे अहाँ लोकनिके अपन हमर लेखक डॉक्टर सत्येंद्र कुमार झा जी से कोनो प्रश्न हुए तऽ से एखन पूछि सकै छी। दीदी एक मिनट, अहाँके म्यूट है, हम अनम्यूट कऽ दी। हाँ, आब कहियौ, आब कहियौ। जेना हिनक जे छनि जे देखो ओना जे छै साहित्यमे जे छै दोसर भाषाके प्रयोगके सब भाषाके जे शब्द सब जे प्रयोगमे छै से तकर प्रयोग होइत एलैया। तऽ जँ हम अपना भाषामे हमरा शब्द भंडार पर्याप्त अछि तऽ जे भाषा शब्द सब हमसब कम प्रचलितमे अछि तऽ तकरे हम किया नहि अपना प्रचलनमे आनी, तकरे नहि किया अथी करी। तऽ हिनक जो छनि जे दूटा हम लिखने छी पलिता, पलिता शब्द जो छनि से हम मैथिलीमे नहि सुनने रहियै। आ एकटा हिन्दीके शब्द देने छथिन छलांग, छलांग शीर्षक, ओ छलांग भी मैथिलीमे नहि होइ छै। तऽ जब ई सब जे छै तऽ ओहो तऽ अपन भाषाके जो प्रचलनमे आनबाक दायित्व भी तऽ एकटा लेखके बनै छै कि ने, ताहि पर हमरा छलैया। पलिता तऽ होइ छै अथी के की कहै छै अपने के जे छै से कोनो फटक्का जे फोड़ै छै तऽ ओकर जे आगाँ के भाग होइ छै ओकरा पलिते कहल जाइ छै। चलू बहुत बढ़िया, ई अहाँके नहि अपन हम नहि पक्ष अइ। सुनने रहियै हमरा से। हँ। आ ओना ओना छलांग जे छै से ई चीज जे छै से निश्चित रूपसँ हँ मैथिलीमे एकर हेबाक चाही, हिन्दी शब्दके प्रयोग, एकरा हम आगाँ निश्चित रूपसँ ध्यान रखबै। बहुत बहुत बढ़िया भाई। हाँ पंकज भाई, पंकज जी किछु पूछऽ चाहै छथिन जी, पूछियो भाई। एक मिनट, हम अनम्यूट कऽ दी अपने के। हँ। हाँ, पूछल जाय। हमर प्रश्न अछि, हँ, एहि संग्रह से सम्बन्ध नहि, कोनो सम्बन्ध नहि रखैत अगिला संग्रह कहिया आओत, ई हमर प्रश्न। एखन भाई लिखाइए महत्वपूर्ण रहल छै, प्रश्न। हम बड नीक गति से लिखै छी, हमरा जे छै से ओ एखन लगतै दू टा, दसो टा एखन नहि लिखेलै। धीमी गति से हँ लिखै बड छी, ई नीक हँ। हमर ख्याल मे। एखन एहि बीच मे एकटा नाटक पर काज के, नाटक 75% तऽ ओ नाटक पूर्ण करबै, ओ नाटक करबै, तकर बाद मंचन करबै, ओकर प्रकाशन करबै, पहिले मंचन करबै तकर बाद प्रकाशन करबै। बहुत सुंदर, बहुत सुंदर। भाई अजीत जी, अपने किछु कहऽ चाहै छियै या पूछऽ चाहै छियै लेखक सँ? हमरा हमरा ई छलै जे ओ पंकज भाई के खाली स्पष्ट करै छियनि जे ओ जे सुल्फा कहलियै ने से असल मे तू हमरा जे तू किछो कहि देबह ने मुस्किया के तऽ ओहिमे हम गलि जायब, मरि जायब, आ तोरा जे किछु कहबह, किछो अहिना चुटकियो बजा के किछो कहबह तऽ तू अहिना बुझि जबह। तऽ संवेदनशील व्यक्ति के लेल तऽ बाते से ओ मरि जाइ छै, आ जे सत्ता के शीर्ष पर जे मोट मोट चाम वाला लोक छै तकरा जे तू पीन करबहक तऽ ओ पीन से बुझतै? ओकरा तऽ सुल्फा चाही ने, ताहि संदर्भ में सुल्फा। बस बहुत वएह बात बढ़िया। छै, ओ बुझै बहुत बुझै के बढ़िया। छै, हाथी के पीन करबहक आ आ आ आ आ माछ के सुल्फा करबहक से नहि ने हेतै, चुट्टी के सुल्फा करबहक से नहि, ओ व्यक्ति के संदर्भ में छै। पीन वाला बात से सहमत होइ छी, इएह बात छलै, बात एके छलैया जी। हाँ, तऽ मुख्य बात ई छलैया जे कहलहुँ जे एखन लक्ष्मण झा सागर जी फेसबुक पर कमेंट केलनि हेँ जे देखन में छोटन लगे घाव करे गंभीर, ओ सुल्फा होय कि हँ। पीन होय से अलग बात छै। तऽ से जे से हमरा अहाँके, हमरा सबके अहाँके संग्रह में देखऽ लए भेटल है। तऽ अनेक अनेक धन्यवाद। ई बहुत महत्वपूर्ण एकटा आयोजन हमरा बुझने रहल जे एकटा किताबक बहाने हमसब बहुत रास बात केलहुँ। आर एकटा बात हम अपन दर्शक श्रोता लगसँ एकटा निवेदन करऽ चाहै छी जे होइ ई छै, हालांकि एहि आयोजन के हमसब चाहै छी जे रवि दिन के राखी संध्या काल में, बेरुपहर में, जे बेसी से बेसी लोग एकरा जे छै से लाइव सुनि सकैत, लेकिन अनेको रास एहन कारण होइ छै जाहि लेल सब गोटा से सब समय में उपस्थित नहि भऽ पबै छथि, तकर सम्मान करै छी हमसब। तैं अपने सब जे एखन देख रहल छी तिनका सबसँ हमर निवेदन जे एहि तरहक वीडियो के जे कि समाज उपयोगी अइ, साहित्य उपयोगी अइ, तकरा फॉरवर्ड करी, अपन अन्यान्य मित्र सब लग सेहो एकरा पहुँचाबी जे ओहो सब एकर जे छै से लाभ उठा सकथि आ बेसी से बेसी लोक के एहि तरहक आयोजनक से जे एकटा महत्व छै तकर संदर्भ बुझऽ मे अबै आ तकर लाभ हुनका सबके भेटनि। तऽ ई हमर एकटा आग्रह अपने सब गोटे सँ। एहि आयोजनक संबंध में जँ कुल मिला कऽ एकटा बात कही तऽ ई जे हमसब बुझलहुँ जे लघु कथा जे हमर अनेक पैनलिस्ट सब सेहो कहलनि अलग अलग शब्द में, जे मेनका जी कहलनि जे छोट आकारक कथा नहि होइ छै लघु कथा, ई भ्रम थिकै। अनमोल जी कहलनि जे लघु कथा कथाक संक्षिप्त रूप नहि अछि। तऽ ई जे छै से ई एहि तरहक एकटा विमर्श ई बात स्पष्ट रूप से बाहर आयल जे एकटा अलग विधा अइ लघु कथा, आ इहो जे एहिमे बेसी से बेसी लेखन होबाक चाही। हमर अन्यान्य लेखक सब सेहो एहि दिस जे छै से अपन हस्तक्षेप हुनकर सबके होइन आर किताब सब हमरा सबक सामने आबे आ हमसभ जे छै से एहि विधाके आर मजबूत रूपसँ देखी। हम किन्नहुँ नहि मानि सकै छी जे लघु कथा लिखब तऽ अहाँके साहित्यकार मे मोजर नहि हैत, कियाकि हमर नीक नीक साहित्यकार सब लोक कथा लिखै छथि, लिखने छथि। आ ई एकटा स्टैब्लिश छै, मात्र मैथिली मे नहि, समस्त भाषा भाषी जे हमर साहित्य ताहिमे ई एकटा अलग रूपसँ अपन उपस्थिति दर्ज केने अइ। हमरो सबके एकरा से आर जे छै से विस्तार देबाक अछि। आर अंतिम बात ई जे ई गुंजन श्री आर आशुतोष ठाकुर के मन में एकटा बात एलनि जे हमसब कविता पाठ ई सब बहुत होइत रहै छै, हमसब किताब पर चर्चा करी, ओहिसँ जे छै से ओहिमे हुनका सभक समर्थन भेटलनि नवारंभक, आ सब मिलजुल के एकटा एहि तरहक कार्यक्रम के जे छै से एकटा एग्जीक्यूट कयल गेल। आर एहिमे हमसब एखन धरि कविता संग्रह पर गप केलहुँ, उपन्यास पर गप केलहुँ, एकर अतिरिक्त जे छै से नाटकक पोथी पर बात भेल, लघुकथा पर बात भेलै, तऽ आनो आन जे विधा सबमे जे पोथी सब छपायल अइ से सब सेहो हमसब जे छै से आगाँ लऽ कऽ आयब, ताहि पर चर्चा करब, ताहि पर विमर्श करब। मुदा आइ एतबे ध्यान राखी जे कोरोना संक्रमण काल अइ से एखनो चलि रहल अइ आ फेरसँ जोर पकड़ि रहल अइ, बिसरी नहि, अपन सुरक्षा के प्रति साकांक्ष रही, अपन परिवारक अपन समाजक सुरक्षा के प्रति साकांक्ष रही, सब तरह से जे सब करबाक अइ सब सरकारी निर्देशक पालन करैत अपन सुरक्षा पर ध्यान दी। आइ एतबे हमरा दिलसँ सब गोटे के, समस्त दर्शक, समस्त श्रोता, भाई पंकज जी, मेनका दीदी, अनमोल भाई, आ सोनू जी के हमसब बहुत नहीं सुनि सकलहुँ, सोनुओ जी के, भाई अजीत जी के, गुंजन जी के आर आशुतोष जी के हमर बहुत बहुत धन्यवाद। अपन सब दर्शक के एते काल तक हमरा सबक संग बनल रहबाक लेल विशेष रूप से हमर आभार, अभिनंदन, धन्यवाद। शुभ संध्या, शुभ रात्रि। धन्यवाद।